आ गीतामे भगवान कहै छथिन, संसारमे बड्ड यज्ञ छै, बहुत यज्ञ छै, एकादशी यज्ञ, वाजपेय यज्ञ, अश्वमेध यज्ञ, बृहस्पति सब यज्ञ, गोमेध यज्ञ, विष्णु महायज्ञ, सीताराम यज्ञ, रुद्र यज्ञ, शिव शक्ति यज्ञ, अनेक यज्ञ छै ने, पुत्रेष्टि यज्ञ, वरुण यज्ञ, जते देवता तते यज्ञ, आ जते मनुख तेहन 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 रंग रंग यज्ञ। लेकिन कहलखिन संसार के जतेक यज्ञ छै ताहिमे सबसँ नमहर यज्ञ की? भगवान अर्जुन से कहै छथिन, पढ़ि सकै छियै, यज्ञानाम जप यज्ञोस्मि। हे अर्जुन, संसार में जतेक यज्ञ छै ओहिमे हम जप यज्ञ छी। जप जप, गप ने गप गप ने, जप जप की छियै? जप। गप में बड़ मन लगै छै की कथो काल में लोग कहै छै सेहनता भरि छाती गप कऽ ली। बड़ दिनका बाद ननैद भात सबके मिलन भेलै, कतऽ गप है होइ छै ने। हम तऽ बुझिते रहै छियै ककरा कतऽ कखन गप भऽ जाइ छै। से तऽ कहलखिन गप नहि, जप जप, कीर्तन। तावन नंदादयो गोपा मथुरायाम व्रजम गता। नंद बाबा जे एलै तऽ देखलखिन एन एच रोड जाम, ओ गाछ वृक्ष सब खसल। ग्वाल बाल कहलखिन बाबा अहाँ गेलियै मथुरा, ताबेमे आबि गेलै पूतना मौसी, लल्ले के चोरा के भगैत रहे, लाठी लऽ कऽ दौड़लहुँ सब गोटे। जाके देखलकै लाठी, मौसी के डर भऽ गेलै। ओहि तकलकै मौसी पाछूमे, मुँहे भरे खसि पड़लै। मारऽ कहाँ पड़ल, तते भरिगर दे रहे, मुँह थोकचा गेलै। देखियौ नंदवा कहलखिन ठीके कहले बसदेव जी, उपद्रव होय वाला है। जै झोड़ी माला लऽ कऽ जप केलहुँ तैं हमर लल्ला बचि गेल। भगवान के खूब स्मरण केलखिन, वएह लकड़ी पर मे मौसी के दऽ के आगि लगा देलखिन। अलग से जोन नहि राखऽ पड़लनि, लकड़ी नहि कटबऽ पड़लनि, ओ सबटा कटाले रहै। मौसी अपन व्यवस्था पहिले अपन केने रहै, आगि खाली मारे के काज रहनि। ओ जखन जरलै तऽ ओकरा देह से सुन्दर सुगंध वातावरण प्रकट भेलै, लगै जेना कतेक करोड़क करोड़ क्विंटल धूप दीप, धूप गुगुल सरर धुमन ओकरा पर देल हो, एहन सुगंध प्रकट भेलै। पूरा ब्रजमंडल में सबके आश्चर्य लगे, आखिर मनुष्य के जरबे काल दुर्गंध निकलै छै, लेकिन ई कोन पता नहीं की केने रहे, एकर देह से सुगंध निकललै। सुखदेव भगवान कहै छथिन, किम पुनः श्रद्धया भक्त्या कृष्णाय परमात्मने यक्षण प्रियतम तमम किम नु रक्तास्तन मातरो यथा। भगवान के संग स्पर्श होय के कारण, भगवान जकर दूध पी लेलखिन, ओहि पुण्य के कारण ओकर दुर्गंधित शरीर सुगंधमय भऽ गेलै। जखन भगवान राजा बेन के शरीर से प्रकट भऽ सकै छै, कीचड़ से कमल प्रकट होइ छै, कमल के सुगंध कीचड़ के दुर्गंध के रह दै छै, नीक बना दै छै। अहिना जीवन हमरो अहाँके हेबाक चाही। संसार में अगर गलत छै तऽ गलत पर ध्यान नहि दऽ कऽ ओकरा सही करे के प्रयास करियौ। अपन जीवन के एहन व्यक्तित्व बनाओ जे समाज सुगंधित भऽ जाय। लोग कहे फला समाज में एहन व्यक्ति छथिन, हुनकर नाम से समाज गम गम करै छै। सब गोटे वापस आबि गेला। भगवान पूतना मौसी के परम पद दऽ देलखिन। कोन पद देलखिन? तऽ जे यशोदा मैया के दैथिन से पद दऽ देलखिन। अहो बकीयम स्तन काल कूटम जिघाम सयापा यदप्य साधु लेभे गतिम धातृचितां ततोन्यम कम्बा दयालुम शरणम ब्रजेम। पूतना सनक राक्षसी के जे परम पद दऽ देलखिन, जे जहर दे लेलखिन तिनका परम पद देलखिन, तऽ जे द्वीप तुलसी बलपत्र फूल भगवान के भोग, 56 भोग, भगवान के जे आरती करतनि, भगवान के जे गीत सुनेतनि, सोचियो भगवान हुनका की देथिन। एकर कहनाइए कठिन है की देथिन। जखन जहर बाली के बैकुंठ देलखिन तो फूल बाली के की हेतै, 56 भोग दे वाला की हेतै? अहाँ सोचि लियौ एहि बात से। जहर पियाबै लेल पूतना तकरा अपन धाम दऽ देलखिन, तऽ जे भगवान के आरती गीत हुनकर कथा कीर्तन करतनि ओकरा लेल तऽ भगवान हरदम एना के हाथ पसारने रहै छथिन, अ हृदय से लगायब। वाल्मीकि रामायण में कहै छथिन, सकृतेव प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददामे तत्व्रतम मम। भगवान कहै छथिन, हमर नियम है, हमर प्रतिज्ञा है, जे हमरा ई आबि कऽ कहि देत एक बेर जे हम अहाँके छी, एक बेर सकृत एव प्रपन्नाय, एक बार जो कह देगा कि हम आपके हैं, किसके हैं? हम आपके हैं, यदि कहि दे तो ओकरा भरि पाँच के पकड़ के हृदय से लगा ले। चाहे ओकरा जीवन में कतबो दुर्गुण हो, दुर्गुण पर हम ध्यान नहीं दै छी। आवहु शरण तजहु नहीं ताहू, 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 कोटि विप्रबध लागै जाहू, कोटि विप्रबध लागै जाहू, कोटि विप्रबध लागै जाहू, कोटि विप्रबध लागै जाहू। सन्मुख होहि जीव मोहि जब ही, सन्मुख होहि जीव मोहि जब, जे अपन मन के हमरा में लगा लिए, हमरा सामने में बैस जाइए। सन्मुख होहि जीव मोहि जब ही, सन्मुख होहि जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ नासहि तब ही, जन्म कोटि अघ नासहि तब। ओहि जीव के करोड़ों जन्मक पाप नष्ट कऽ दै छै केवल सम्मुख जे गेला मात्र से। जन्म कोटि अघ नासहि तब ही। अरे भगवान के सेवा पूजा कते प्रसिद्ध छै से देखियौ, पद्म पुराण में देलखिन हैं। अहाँ किछु नहि करू, किछु नहि, भगवान के आरती भऽ रहल छै, आरती उतारल जा रहल छै। ओ आरती के जे दीप में जो तौ छै, ओहि इजोत में भगवान के देखियौ, माने ओ दीप देखैत भगवान के मुख के दर्शन करियौ। आरती तैं उतारल जाइ छै 4 बेर चरण में, ओहिसँ ऊपर 3 बेर, 2 बेर, चरण में 4 बेर, एतऽ 2 बेर, 1 बेर मुंह पर भगवान के आरती उतारल जाइ छै, 7 आ 7 बेर पूरा ऊपर नीचा, 14 बेर आरती कयल जाइ छै। माने ई जे घुमेबै से कै बेर? 14 बेर। आ ओहि दीप के रोशनी में भगवान के चेहरा के दर्शन करियौ। पद्म पुराण में कहै छथिन जे 1 बेर जे दर्शन करियौ ओकरा 10,000 कपिला गोदान करे के पुण्य 1 बेर में प्राप्त होइ छै। कते पुण्य? 1 बेर में। हेतै जीवन में कैल एते रास दान, 10,000 गाय दान कैल हैत, 1 बेर आरती केलहुँ, भगवान के दर्शन भऽ गेल, एते पुण्य प्राप्त भऽ गेल। भगवानक भक्ति एतेक सरल छै, लेकिन लोक नहि कैल होइ छै। सन्मुख होहि जीव मोहि जब ही, सन्मुख होहि जीव मोहि जब ही, जन्म कोटि अघ नासहि तब ही, जन्म कोटि अघ नासहि तब ही, निर्मल मन जन सो मोहि पावा, निर्मल तन मन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र भावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। पहले कहलखिन आबहु शरण, जे शरण में आयत तकर करोड़ों ब्रह्महत्या के पाप दूर कऽ देबै। तहन कहलखिन सन्मुख हो, हमरा आगू में बैसू, हमर दर्शन करू, हमर कथा सुनू, हमर आरती उतारू, हमर पूजा करू। आ ताहिके बाद कहै छथिन निर्मल मन जन सो वही बाबा। अर्थ की छै जे भगवान के शरण में आबि जेतनि ओकर मन पवित्र भऽ जेतै। अरे जै अहाँके मन पवित्र हेतै ने बैसल छी अहाँ, नहि तऽ किया अबितियै अहाँ? जै भगवान मन में छथिन तै ने तऽ सुनै लेलियै अहाँ, नहि तऽ किया अबितियै अहाँ सुनै? किया टाइम देबै? नीचा में बैसऽ पड़त अनेरो, अपने ऊपर में रहै छथि बैसल, हमरा सबके नीचा में बैसा दै। नहि जायब काल्हिसँ। एहन कथा तथा नहि सुनब। अपने ऊपरमे बैसै जाय, हमरा कहै छथि नीचामे बैसै। लेकिन कहै छथिन भगवान, देखियौ, निर्मल मन जन सो मही पावा। जै अहाँके हृदयमे प्रेम है, 4 घंटा बैसैमे की तकलीफ होइ छै से बुझै छियै हमसब। एहिपर तऽ कनि मोटका देलो छै। लोक तऽ कहै छै, व्यास जी, अहाँ एतेक काल बैसै छियै तऽ मोटका देल छै। ताहिमे एहि बेर अध्यक्ष साहेब आओर मोटगर देने छथिन। एते मोटगर रहै नहि छै सबठाम, एहन तोषक रहै नहि छै। आ एहि बेर गदगर छै एकदम, अहाँ 10 घंटा तक बैसा सकै छी। लेकिन अहाँ सबके देखियौ कतेक कष्ट भऽ रहल है। एतेक कष्ट केलाके बाद अपना घरमे व्यक्ति नहि बैस सकैए। बैसते लोग आसन पर में, घर में नहीं बैस सके। ई भगवान के हेतु की कृपा छियनि। भगवान सवार भऽ जाइ छथिन, कियाकि देलखिन भागवत में जे शृण्वताम स्वकथाम कृष्ण। भागवत के मूल में छै, प्रथम स्कंद के बात कहि रहल छी। सूत जी महाराज कहै छथिन, भगवाने स्वयं प्रवचन करै छै तऽ भगवाने स्वयं कथा सुनै छै। मनुख के सामर्थ्य नहि छै। अहाँ बैस कऽ सुनि लेबै, ई सामर्थ्य नहि है। हमरा सामर्थ्य नहि। कनि भोरमे आबि कऽ गप करब हमरा से, आवाजे नहि निकलैत रहै छै। लेकिन भगवानके जखन कथा करेबाक रहै छनि तऽ ठीक कऽ दै छथिन। फेर भोरमे चौक कऽ दै छथिन, एने किया गप सब करत लोक सबसँ, बंद रहो। शृण्वताम स्वकथाम कृष्ण, भगवान अपनी कथा स्वयं सुनते हैं और भगवान ही अपनी कथा स्वयं कहते हैं। इधर भगवान से प्रार्थना केलखिन सुखदेव जी, राधिता अलंकरो तू, हमारे कंठ में अलंकरण को अलंकृत करते स्वर को आप कंठ में विराजमान हो करके परीक्षित को कथा सुना दीजिए। भगवान से प्रार्थना। तैं शुरू में स्तुति कयल जाइ छै, तैं शुरू में स्तुति होइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। य एतत् पूतना मोक्षम कृष्णस्यार्भकमद्भुतम शृणुया श्रद्धया मर्त्यो गोविंदे लभते रति। जे केओ एहि पूतना के उद्धार के कथा सुनै छथि, सुनला मात्र से भगवान से प्रेम भऽ जाइ छै। गोविंदे लभते रतिम, रतिम मने प्रेम। भगवान से प्यार भऽ जाइ छनि, प्रेम भऽ जाइ छनि, भगवान से स्नेह भऽ जाइ छनि। भगवान भऽ गेलखिन आब 3 महीनाके। 3 महीनाके जखन भेलखिन तऽ भगवान कनि करोट भऽ गेलखिन। 3 महीनाके जे बच्चा रहै छै, ओकरा की प्रभाव होइ छै ओकरा जीवनमे? स्निग्धा पश्यति शेष मयिति भुजयोर। अहाँ जे ओकरा दिस तकबै तऽ ओ अहाँके ओ बोली देबऽ लागत। अहाँ कहबै तऽ ओहो ऊ करऽ लागत। आओर 3 महीनाके बच्चा इच्छा होइत रहै छै, हमरा कनि लऽ लिअ कोरामे, एना कऽ देह मेचैत रहै छै, उठा लिअ, नीचामे नहि रह, ओ नीचामे नहि रह। ई सब ओकरा जीवनमे आबि जाइ छै। मुहुश्चलयंत नत्यल्पम मधुरम च कूजति। आओर ओ जेना कोयल कूक मारै छै, तहिना बच्चा ओकर भाषा भऽ जाइ छै। लाभा लाभ वसाद मुस्य लसती, मधुर स्वर भऽ जाइ छनि। गोदमे आबैके लेल ललकऽ लगै छथिन। कोनो भी वस्तु पकड़ि ले तऽ खेलाय लागल, वस्तु लऽ लेब, कुर्सिए पकड़ब तऽ पकड़ि ले। ई सब स्वभाव भऽ जाइ छै बच्चाके। आओर ओतबी नहि, कखनो दूध पी कऽ सुति रहै छथि, कखनो फेर जागि जाइ छथिन तऽ किलकारी मारऽ लगै छै। भगवान जाहि नक्षत्रमे जन्म लेलखिन, आइ वएह नक्षत्र आबि गेलै। भगवान कोन नक्षत्रमे जनलखिन श्रोता साहब? अपना गप करी छै। रोहिणी नक्षत्रमे। कोन नक्षत्रमे? अहीं सबके जाइत भाई छियत रोहिणी। पुरुष नहि छथिन, स्त्रीए छथिन। चंद्रमा के 27 टा पत्नी, ताहिमे सबसँ बेसी प्रिय पत्नी रोहिणी। जाहि नक्षत्रमे चौड़चन होइ छै, वएह नक्षत्रमे रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः, वएह नक्षत्रमे भगवान के आगमन भऽ गेलनि। अभिजित नक्षत्र के संजोग केलासँ आइ वएह नक्षत्र आबि गेलै। यशोदा मैया के ध्यान पड़लनि, अरे लल्ला देखियौ 3 महीना के भऽ गेलै। तुरंत अनाउंस करवा देलखिन। हल्ला भेलै मोहल्ला में, गोपी सब दौड़ के आबि गेलखिन, ग्वाल बाल सब एकदम सुंदर सुंदर पगड़ी लगेने। अचकन देने मचकन देने सब तेल फुलेल सब देने एकदम बढ़िया जकाँ माला पहिरने चानन देने करकरा के सब और आबि के यशोदा मैया के बधैया देवे लगलखिन। अरे जुग जुग जियो री जसोदा मैया तेरो लल, जुग जुग जियो री जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो लल, जुग जुग जियो री यशोदा मैया। आओ सब सब मिलकर आशीर्वाद दियो भगवान के। तेरो ललना री मैया तेरो ललना, तेरो ललना री मैया तेरो ललना, ओ तेरो ललना री मैया तेरो ललना, ओ तेरो ललना री मैया तेरो ललना, जुग जुग। अरे जुग जुग जियो री जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो ललना। हरि बोल। उठा के पाछू दे उमर के। धन्य घरी जब होई यशोदा मैया कह कर बोले, ओ धन्य घरी जब होई यशोदा मैया कह कर बोले, धन्य घरी जब होई यशोदा मैया कह कर बोले, ओ धन्य घरी जब होई यशोदा मैया कह कर बोले, नूपुर बांध दो चरणन में घुटवन घुटवन डोले, नूपुर बांध दो चरणन में घुटवन घुटवन बोले, पकड़ के पकड़ के पकड़ के बाबा की अंगूरिया सीखे चलना, पकड़ के बाबा के अंगूरिया सीखे चलना। ओ जुग जुग जियोरी जसोदा मैया तेरो ललना, जुग जुग जियोरी यशोदा मैया तेरो ललना, ओ जुग जुग, ओ जुग जुग जियोरी यशोदा मैया तेरो ललना, ओ जुग जुग जियोरी यशोदा मैया तेरो। खाली प्रेम समस्ती में हरि बोल। बड़ भागिन तू मात जसोदा ऐसो सुत है पाए, बड़ भागिन तू मात यशोदा ऐसो सुत तू पायो, बड़ भागिन तू मात जसोदा ऐसो सुत है पायो, बड़ भागिन मात यशोदा ऐसे सुत है पायो, पूर्ण ब्रह्म जगत को स्वामी तैने गोद खिलायो, पूर्ण ब्रह्म जगत के स्वामी तैने गोद खिलायो, ओ पूर्ण ब्रह्म जगत के स्वामी तैने गोद खिलायो, पूर्ण ब्रह्म जगत के स्वामी तैन गोद खिलायो। आपको झुलावे पलना तेरो ललना। ताको गाल झुलायो पलना तेरो ललना। तेरो ललना री मैया तेरो ललना। तेरो ललना है मैया तेरो ललना। ओ जुग जुग, ओ जुग जुग, ओ जुग जुग जियो यशोदा मैया तेरो ललना। जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो ललना। बधाई हो, बधाई हो। बधाई हो, बधाई हो। जन्म की बधाई हो। जन्म की बधाई हो। अरे लाला की बधाई हो। लाला की बधाई हो। कन्हैया की बधाई हो। कन्हैया की बधाई हो। कृष्णा की बधाई हो। कृष्णा की बधाई हो। बधाई हो, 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 जुग बधाई हो। जुग जियो री यशोदा मैया तेरो लल। हो जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो ललना। जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो ललना। जुग जुग जियो री यशोदा मैया तेरो ललना। बोले प्रेम से नंद के लाला की जय हो। सब गोपी सब बधैया मनेलखिन, बधैया लुटलथि। अभी जे बधैया के इंतजाम भीड़ बेसी भऽ गेलै, तब लल्ला कहीं लल्ला के कोनो दिक्कत नहि होइ, तऽ यशोदा मैया घर में जाके एकटा गौशाला वाला घर रहै, ओहिमे गाय ओतऽ ओ यशोदा मैया के सब घर में गाय सब रहै छलखिन। आइ काल्हि देखैत हेबै छोटकी छोटकी गाय वीडियो में, दक्षिण भारत में गाय होइ छथिन, घरो में राखि सकै छी अहाँ। यशोदा मैया बड़को बड़को गाय सबके घरे में रखै छलखिन हँ। ताहिमे खास कऽ कऽ पद्मगंधा गैया, जकर दूध से कमल के सुगंध निकलै छै, ओकर नाम छै पद्मगंधा। मने दूध में से कमलक सुगंध निकलैत रहै छलै। ओहि पद्मगंधा के देह पर यदि माछी बैस जाय तऽ पिछड़ि जाय, एहन देह होइ छै पद्मगंधा के। देह पर यदि माछी बैसलै तऽ पिछड़ि जेतै, ओकरा देह में रोइयाँ नहि होइ छै बहुत। आ ओकरा जे छै से महाराज ओकर उत्पत्ति कथो बड़ा विचित्र छै, समय हेतै तखन कखनो हेतै चर्चा। जे पद्मगंधा गैया केना तैयार होइ छै, गायके तैयार करऽ पड़ै छै, ओहिना गाय नहि होइ छै। कोनो भी वस्तुके मेंटेन करबै तखने ने, ओहिना नहि होइ छै। 1 लाख गैयाके मे से एकटा बच्चा एहन दिव्य बच्चा होइ छै जकरा पद्मगंधा कहल जाइ छै। 1 लाख गैयामे से, अब 1 लाख गैयामे से चुनल जेतै 10टा बच्चा, 10,000 बच्चाके। अब ओहि 10,000 बाछीके 1 लाख गैयाके जे दूध हेतै ओ दूध ओकरा पियायल जेतै। ओहिमे से चुनल जेतै महाराज 1,000 बच्चाके। 1,000 बच्चामे से चुनल जेतै 100 के, 100 मे से चुनल जेतै 10टा के, 10टा मे से चुनल जेतै 1टा के, ओ हेतै पद्मगंधा गैया। तऽ 1 लाख प्रजाति में से एकटा दिव्य बच्चा जन्म लै छै जकर नाम छै पद्मगंधा। नंद बाबा के पत्नी जे छथिन यशोदा मैया, नंदस्य पत्नी कृत मज्जनादिकम विप्रय कृत स्वस्थयनम सुपूजिते। ब्राह्मणगण सब एलखिन, पूजा पाठ करेलखिन, आइ खूब मुँहमांगी वस्तु हुनका देल गेलनि, स्वस्ति वाचन कऽ देलखिन। यशोदा मैया लल्ला के सुता के दूध पिया के ठोकलखिन तऽ सुति रहलै लल्ला दूध पीबैत देरी। हुनका ओहि गौशाला में जाके टायर गाड़ी रहे, टायर गाड़ी पर रहे बर्तन सब राखल माटि वाला, ओहिमे दूध दही सब रहे। ओहिके बगले में जे छै से लल्ला के पलना के दऽ के झूला, ओहि झूला में लल्ला के दऽ देलखिन। वएह काल में की भेलै महाराज, तही अवसर सकटासुर आवा, तही अवसर सकटासुर आवा, तही अवसर सकटा आवा, तही अवसर सकटासुर शकटासुर आवा। पूतना बध सुनि कंस पठावा। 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 शकटासुर नामक राक्षस, जकरा पूर्व जन्म में लोमस ऋषि श्राप देने रहथिन, ई प्रहलाद जी के पितियोत भय रहथिन। इनकर नाम रहन उत्कच और एकर काज की रहे तो महात्मा सबके आश्रम को उजाड़ने। महात्मा के आश्रम को उजाड़ देवे तो महात्मा सब भागि जायत, भजन नहीं करत। उपद्रव लोमस जी के उपद्रव केलखिन, लोमस जी श्राप दऽ देलखिन, लेकिन ई पैर पकड़ि लेलखिन, उद्धार कऽ दिअ हमरा। कहलखिन हम नहि उद्धार करब, भगवान। द्वापर में जखन भगवान नंद बाबा के घर में जन्म लेथिन तखन तोहर उद्धार हेतो। ओ शकटासुर एलनि मारे के लेल, कंस पटेल के। ओ की केलक, लोक नहि बुझि जाय तैं टायर गाड़ी में जाके नुका गेलै। कथी में जाके? टायर गाड़ी में नुका गेल। भगवान देख लेलखिन आ ओ ताकि रहल है जे कखन टायर गाड़ी उल्टेबनि हिनका पर में, ई मरतै। भगवान तकै छथि, कनि लग आ तखन तोरा हम देखा दै छियौ। अइए हम जा कि कनि लग एलै, बच्चा सबके देह पर जहाँ सुजनी तुजनी दऽ दै छै लोक, बच्चा फेंक दै छै ने पैर लऽ कऽ, पैडिल मारि मारि कऽ। भगवान की केलखिन तऽ जा कि ओ टायर गाड़ी के लग में एलै, तते जोर से लात मारलखिन, ओ टायर गाड़ी उलटि कऽ खसलै, मुँहे बड़े मुँहे टूटि गेलै ओकर। शकटासुर मारल गेल। लेकिन ई जे टायर गाड़ी खसलै तऽ भयंकर आवाज भेलै। सब दौड़ल, देखल कि टायर गाड़ी चूर्ण चूर्ण भेल, धूरी तूरी टूटि गेलै, ओकर धूरी तक नहि बचलै। सबके आश्चर्य लगलै। लेकिन यशोदा मैया सोचै छथिन, आइ जे ब्राह्मणगण सबके एतेक नीक नुकुत वस्तु दान केलहुँ, एते जे भोजन करेलहुँ, एते जे देवता पितरके काज केलहुँ, तकर पुण्य समर लल्ला बचि गेल। नहि मोन मानलकनि तऽ फेर ब्राह्मणगण सबके पूर्ववत स्थापितम गोपेर बलभी सब परिच्छदम, ब्राह्मण सब आबि कऽ हवन केलखिन। दही अक्षत कुश जल लऽ कऽ भगवान और ओहि टायर गाड़ीके पूजा कयल गेलै। सुखदेव जी कहै छथिन जे जे ब्राह्मण ककरोमे अवगुण नहि देखै छथिन, ककरोसँ दुश्मनी नहि करै छथि, ककरोसँ डाह नहि करै छथि, कोनो भी जीवके हत्या नहि करै छथि और असत्य भाषण नहि करै छथि, अभिमान नहि करै छथि, एहन ब्राह्मणके वचन कखनो निष्फल नहि होइ छै। एहन ब्राह्मणके, जे ब्राह्मण ककरोसँ दुश्मनी नहि, द्वेष नहि, ईर्ष्या नहि, अभिमान नहि, कोनो जीवके हत्या नहि करै छथि, असत्य भाषण नहि करै छथि, एहन ब्राह्मणके वचन कखनो मिथ्या नहि होइ छनि। ओ जे कहि दै छथिन से व्यक्तिके भऽ जाइ छै। न तेषाम सत्यशीलानाम आशीषो विफला कृता। ओहि ब्राह्मणके आशीर्वाद कखनो विफल नहि होइ छै। ब्राह्मणगण सब सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद के मंत्र द्वारा, संस्कृत मंत्र द्वारा पवित्र औषधि के जल से भगवान के अभिषेक केलखिन। नंद बाबा सबके भोजन करा के विदा केलनि। आब भगवान भऽ गेलखिन 6 महीना के। कते दिन के? कते दिन का? कनि अहूँ सब बजियो कनि, खाली असगरे। 6 महीना। क्या महीना? तैयो नहीं बजते, सब बौक छै एक दिस। क्या महीना? इशारा नहीं कही छी करे ला। ओतऽ से माताजी इशारा करै छै। अच्छा, ई 6 भेलै। अच्छा, औंठा लगा कऽ 6 महीना के भगवान भऽ गेलखिन। एकदारोहमारूढ़ लालयंती सुतम सती गरिमानम शिशोर्वोढ़ुम न सेहे गिरिकूटवत। भगवान के अपना कोड़ा में लऽ कऽ यशोदा मैया दुलार मलार करैत रहथिन। वह काल में आकाश में देखलखिन, भगवान के दृष्टि गेलनि, आकाश में एकटा राक्षस उड़ैत रहे ऊपर में चक्कर काटैत। यशोदा मैया कखन उतारते ये लऽ कऽ भागि जायब हिनका। तिरणावर्त नामक राक्षस बवंडर बनि कऽ आंधी तूफान धूल गर्दा से पूरा ब्रजमंडल के भरि देलकै, पूरा धुआं धुआं। हाथ पैर नहि लोकके सूझै छै, ततेक बिर्रो उड़लै जे पूरा बालू बालू पूरा। यशोदा मैया अपन गेट बंद कऽ देलखिन। जहाँ कि लल्ला के उतारि के गेलखिन गेट बंद करै लए, ताबे मे आबि कऽ तिरनावर्त लग उड़ि गेलै। भगवान जे छै ओहि काल मे शरीर के बड़ा भयंकर कऽ लेलखिन। गरिमाणम शिशोर बोढ़ुम नसेहे गिरिकूटवत। यशोदा मैया के लगलै लल्ला के लगे भोर से दूध पी लिए, भरिगर भऽ गेलै, कनि नीचा मे राखि दै छियै। नीचा मे रखलखिन, गेट बंद करै लए गेलै, ताबे मे ओ उड़ि कऽ आकाश। भगवान प्रसन्न छथि जे मामा देखियौ उड़न खटोला हमरा पठा देलखिन, कतेक सुन्दर हमरा खेलाइ के लेल। हैं, समय समय पर मामा खिलौना भेजैत रहै छै। अपन भगवान खला रहल छै, तोरा कंठ पर बैसल लऽ के जा कि उड़लै मथुरा दिस के, आब घूमते भगवान ओकर ठोंठ दाबि देलखिन। जाकि दाबि देलखिन ठोंठ, प्राण ओतहि रहि गेलै ओकर। तमंतरिक्षम पतितम शिलायाम, सीधे खसले आकाश से धराम से नीचा धरती पर में, अंग भंग भऽ गेलै ओकर, पूरा शरीर जर्जर भऽ गेलै ओकर, नष्ट भऽ गेलै, मौत भऽ गेलै ओकर। यशोदा मैया दौड़ केलथि, आवाज सुनलखिन तऽ देखलखिन लल्ला ओकरा देह पर में। यशोदा मैया के बड टेंशन जे पता नहि कतेक व्यक्ति कर्जा लऽ कऽ हमर बेटा आयल छै, ऋण तीन धारने छै लोक सबके, खाली एकरे लऽ कऽ जाइ छै लोक, की करतै करिका छोड़ा कहू तऽ की छै एकरा देहमे। सएह होइ छै। कोरामे लऽ कऽ दूध पियाबऽ लगलखिन जे कहीं बच्चाके डर नहि भऽ जाओ। भगवानके हँसी लागि गेलनि। देखियौ कालक काल, स्वयं हम एहि घरमे छी लेकिन हमर मैया अखनो डर भऽ रहल छै। ओहि डरके समाप्त करै लए भगवान जे हँसलखिन तऽ भगवानके मुँहमे खमरोदसी ज्योतिर्नीक मासा, आकाशके दर्शन, धरतीके दर्शन, ब्रह्मांडके दर्शन, नक्षत्र चंद्रमा पर्वत पहाड़ नदी गाछ वृक्ष पशु पक्षी ब्रह्मा विष्णु महेश इंद्र सबक दर्शन भऽ गेलनि। यशोदा मैया के भेलै जे भऽ सकै बूढ़ भऽ गेलहुँ और ई दिन में हम भगजोगनी सब किया देख रहल छी, हम ई तरेगन सब देखा रहल है, लगे मोतिया बिंद आँखि में धऽ लेलकै, आब तऽ चश्मा लगबऽ पड़तै, लहान जाय पड़तै आब। एना एना के यशोदा मैया रगड़ै छथिन, भऽ सके किछु पड़ि गेलै। भगवान के हंसी लगलनि, देखियौ और हमर माँ तऽ माए छथिन, हिनका ऐश्वर्य के दर्शन करेलियनि, लेकिन हिनका होइ छनि देखियौ दोसरे। बड जोर से हंसी लगलनि, भगवान के माया पसरि गेलै। भगवान 1 वर्ष के भऽ गेलखिन। बसदेव जी महाराज अपन गुरुजी लग गेलथि। गुरुजी के नाम गर्गाचार्य जी, गुरुजी के नाम गर्गाचार्य जी। जाके निवेदन केलखिन हमर लल्ला के नामकरण कऽ दियौ, नामकरण संस्कार, नाम राखि दियौ। पहिले अपना मुने नाम नहि राखल जाइ छलै हँ। नामकरण के मुहूर्त होइ छै, दिन तकायल जाइ छै। बच्चा के जे नाम रखबै से कोनो दिन अनदिना नाम नहि रखिए, दिन तका के। दक्षिणा तक्षिणा के डर हुए तो हमरा फोन कर दे, मंगनी में दिन भ जायत डायरेक्ट फोने पर। गाम घर के पंडित जी के लोग ताहि दुआरे नहीं जाइए, कहीं जाए तो कहीं भोरे भोर दक्षिणा नहीं लग जाए, तो बस फोन कर देवे, नंबर देल रही छे यूट्यूब पर में, फेसबुक पर में, आ दिन तका सकै छी। मंगनी में यदि दिन तकेबाक रहे आ नहि खर्चा करबाक रहे तो फिर गाम वाला जे पंडित सब तिनका सबके ताकि लेब। हाँ, रुपैया लऽ कऽ हमरा नहि फोन करब। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गर्ग जी एलखिन, नंद बाबा बड़ा स्वागत केलखिन। जखन सबके दर्शन भेलनि, लाला के लऽ के एलखिन, बाबा पूछि देलखिन जे लाला के नाम की रखलिए? नंद बाबा कहलखिन की कहू, एकर की नाम रखबै, जकरा जै फुराइ छै से अपन नाम कहै छै अपन। केओ नंद नंदन, केओ यशोदा नंदन। यशोदा के नहि किछु फुराइ छै तऽ कनुआ कहै छै अपन, आ ओकरा बलदाऊ कहै छै। कहलखिन ई तऽ बढ़िआँ बात नहि भेल, नामकरण संस्कार करबाक चाही। कहलखिन सरकार की कहू, एते दिन ध्यानो नहि रहलै, आइ अहाँ सनक महात्मा हमरा द्वार पर एलखिन हँ, अपन बाबा अपन नुकेने छथि जे हम इएह दुआरे आयल छी, कहि देबनि तऽ बुझि जेता। अंठा देलखिन हँ पंडीजी, अंठा के बाबा कहलखिन जे अहाँ सनक महात्मा हमरा घरमे, आइ हमर कुल पवित्र भऽ गेल, अहीं नाम राखि दियौ बच्चा। गर्गाचार्य जी कहलखिन यदूनाम अहम आचार्य ख्यातश्च भुवि सर्वतः सुतम मया संस्कृतम ते मन्यते देवकी सुतम। हमर नाम गर्गाचार्य छी, हम यदुवंशी के गुरुजी। यदि हम अहाँके बेटाके नाम राखि देब, कहीं कंस के भनक लागि गेलै तऽ पता चलि जेतै ओकर जे घरमे बच्चा छै, तऽ कोनो राक्षसके पठा देत। बाबा कहलखिन, बाबा, एकर चिंता अहाँ नहि करू। हमरा घरमे तऽ एहन एहन घर छै, अलक्षितोस्मिन रहसी मामकैरपि गोव्रजे कुरु द्विजाति संस्कारम स्वस्ति वाचन पूर्वकम। हमर घरमे तऽ एहन गोपनीय घर है जे आइ तक दासो दासी के भनक नहि लगलै हैं जे नंद बाबा कतऽ कतऽ घर छै। अंडरग्राउंड रूम सब छै नंद बाबा के। ओहि अंडरग्राउंड रूम में जाके एकांत भवन में आ नाम राखि दियौ। बाबा सबटा इंतजाम केलथि, लेकिन यशोदा मैया के मोन नहीं मानने, नहीं, हम अपन बेटा के नाम नहीं रखा। भस के कोनो राक्षस भी आयल हेतै, बुढ़बा बनि के राक्षसे सब दाढ़ी ताढ़ी लगा के आबि गेल हेतै, बाबाजी के रूप बना के कहीं यदि देबै कोरा में नाम राखे कला में, पंडीजी कोरा में देल जाइ छै, वएह काल में लऽ के भागि जेतै। एकांत में लऽ के जाइ छै तऽ नहि कोनो बात, अपना आँखि सामने देखबै तऽ हार्ट अटैक कऽ जायत। यशोदा मैया कहलकै, हम नहि नाम रखायब। रोहिणी कहलखिन, कोनो बात नहि, एकटा काज करू, अहाँके बेटाके हम लऽ लै छी, हमर बौआके अहाँ लऽ लिअ आ जाके बुढ़वा से पूछबै, ओ दाढ़ी वाला से, जे ककर कोन बेटा पहिले से फरिया कौआ। यदि बड़का ज्योतिषी जी छी अहाँके, आ से यदि उल्टा पुल्टा हेतै तऽ ओतहि नमारि देबै लाठी लऽ कऽ। चलू तऽ तुरंते हल्ला करबै, चारू दिस लोक मारऽ लगतै। सएह भेलै। रोहिणी जी एलखिन कन्हैया जी के लऽ कऽ, आ यशोदा जी एलखिन बलराम जी के लऽ कऽ, आगूमे बैसलखिन। आ ई जे बाबा देखलथि, ई भ्रमित भऽ गेलथि जे हमर जे विद्या है ओ तऽ कहि रहल छै जे करिका लड़का हेतै बच्चा यशोदा मैया का, गोरका हेतै रोहिणी के, ई उल्टा किया छै? ओ ध्यान मग्न भऽ गेलखिन। ध्यान कऽ के देखऽ लगलखिन। आब तऽ यशोदा मैया के हृदय में प्राण आबि गेलै कंठ में, कहीं बुढ़वा के प्राण त्राण नहि तऽ छूटि गेलै। कहू तऽ ई जुलुम करत ई हमरे घर में आबि कऽ मरतै बुढ़वा? सास तास चलै छै कि नहि देखियौ। नंदवा से कहै छथिन, कनि जगाओ बुढ़वा के। बुढ़वा सुति रहले लगैया। अचानक नेत्र खोललखिन गर्गाचार्य जी। गर्गाचार्य जी कहै छथिन, अयम ही रोहणी पुत्रो। यशोदा जी, अहाँके जे कोरामे बौआ छथि ओ अहाँके बौआ नहि, ई रोहिणीके बेटा। हिनकर नाम आख्यास्यते राम इति बलाधिक्याद बलम विदु। हिनकर दूटा नाम हेतनि मुख्य नाम, बाद में तऽ बड नाम हेतनि, लेकिन हिनकर दूटा नाम हेतनि। की नाम हेतनि? आख्यास्यते राम। हिनको नाम राम, नाम राम राखल गेलनि। बलराम जी के नाम की छियै? राम। आ दोसर नाम राखल गेलनि बल। ताहि दुआरे कतौ भी भागवत में बलराम जी के जे नाम भगवान के संगे छनि से बलराम सीधा शब्द कतौ नहीं उच्चारण कयल गेलनि हँ। राम कृष्णो पुरीम नेतुम अक्रूरम ब्रजमागतम, मने राम कृष्ण जा रहल छथि गैया चरबै के लेल, राम कृष्ण मथुरापुरी जा रहल छथि। ई राम छथिन। के छथिन? आ दोसर नाम छनि बल, तऽ लोक अपन जोड़ि कऽ कहऽ लगलनि बलराम। हिनके नाम संकर्षण, हिनके नाम हलधर, आ लोक प्रेम से हिनका बलदाऊ सेहो कहतनि, दाऊ जी। और अहाँके जे कोराम रोहिणी जी छथि, ई कारी कारी, हिनकर नाम की राखू? एकटा नाम रहनि तहन ने राखू। अनेक नाम छै। बहूनि संति नामानि रूपानि च सुतस्य ते। एकटा नाम नहि, अनंत नाम छनि हिनकर। और एहिसँ पहिलुका जते युग भेलै हँ, सब युगमे ई जन्म लै छथि। कहियो उज्जर बनि कऽ जन्म लै छथि, श्वेत वर्ण, कहियो रक्त वर्ण, कहियो पीत वर्ण, लेकिन इदानीम कृष्णताम गतः, अखन ई कृष्ण वर्ण रूप धारण कऽ गेलथि, तैं हिनकर नाम कृष्ण हेतनि। कृष्ण मने की होइ छै? देवी भागवत के नवम स्कंद में कृष्ण नाम के व्याख्या केलखिन व्यास जी महाराज। कृष्ण मने है छै भक्ति प्रदान करने वाला। कृष्ण मने जो भक्ति का दान कर दे। राम जी गेलखिन सबरी मैया के भक्ति देलखिन कि नहीं? तो भगवान भक्ति दै छथिन। और दोसर होइ छै जो अपनी ओर खींच ले, कर यति, जे अपना दिस खींच ले। भगवान के एक बेर जे देख लेबनि 10 मिनट निहारि के, तऽ फेर दोसर व्यक्ति नीक लागत? एहन सुन्दर एहि जगतमे केओ छथिन? देखै छथि अहाँके? तैं गोपी सब कहै छथिन, मेरे बाके बिहारी लाल, मेरे बाके बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार। भगवान के जाके बाकी बिहारी के देखियो, हुनका देह पर बेसी श्रृंगार नहीं रही छै। देखलियै ने कहियो? कहियो कुर्ता पहिरने देखलियै ने? खुला देह रहै छथिन कि पीताम्बरी, ऊपर में पटका, माला बैजंती के, मोर मुकुट, बंसी, यह भगवान के स्वरूप छियै। मेरे बाके बिहारी लाल, मेरे बाके बिहारी लाल, तू इतना न करियो श्रृंगार, नजर तो है लग जाए प्यार, नजर तो है लग जाएगी यार, नजर तो है लग जाएगी। बाके बिहारी लाल, मेरे बाके बिहारी लाल, तू इतना ना करियो अरे प्रेम सारी बात। नजर तो है लग जाएगी यार, नजर तो है लग जाएगी। राधे। तेरी कमरिया पे मन मोरा अटका, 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 प्यारा लगे तेरा पीला पटका, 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 तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है प्यारे, नजर तो है लग जाएगी यार, नजर तो है लग जाएगी। मेरे बाके बिहारी लाल, मेरे बाके बिहारी लाल, तू इतना ना करियो सिंगार, नजर तो है लग जाएगी यार, नजर तो है लग जाएगी। राधे। राधे। ओ तेरी मुरलिया पे मन मोरा अटका, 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 प्यारा लगे तेरा पीला पटका, प्यारा लगे तेरा पीला पटका, प्यारा लगे तेरा काला पटका, प्यारा लगे तेरा काला पटका, तेरे घूंघर घूंघर बाल, तेरे घूंघर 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 बाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाए प्यारे, नजर तो है लग जाएगी प्यारे, नजर तो है लग जाएगी। मेरे बाके बिहारी लाल, तू इतना ना ना करियो करियो सिंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी। यारे, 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 नजर तो है लग जाएगी। बहूनि सन्ति नामानि रूपाणि च सुतस्य ते गुणकर्माणुरूपाणि तान्यहं वेद नो जनाः। हिनकर अनंत नाम छै, लेकिन अखन जे हमरा मनमे संकेत भऽ रहल है, हिनकर नाम कृष्ण। बात तऽ हुनका रहनी चाहे सबटा कहिए दिए, लेकिन भगवान प्रेरणा देलखिन, किछु किछु नुका के बात कहियो, सबटा खोलि नहि दियौ। तऽ कहलखिन, प्रागयम वसुदेवस्य कचित जातस्तवात्मजः वासुदेव इति श्रीमान भिज्ञासम प्रचक्षते। एक बेर हिनकर जन्म वसुदेव जी के घर में सेहो भेल रहे। भेल की रहन जे भेल नहीं, लेकिन कहलखिन एक बेर भेल छनि कहियो। ताहि दुआरे लोक हिनका वासुदेव श्री कृष्ण कहथिन। की कहथिन? वासुदेव। वसुदेव जी के पुत्र होय के कारण भगवान के नाम वासुदेव छियै। एकटा और बात कहै छी। पुराणेन व्रजपते साधवो दस्यु पीड़िता राजके रक्षमाणा जिग्ण जिज्ञुर दस्युन समेधिता। एक बेर प्राचीन काल में, पूर्व युग में, एकटा बड़का डकैत भेलै। ककरो से नहीं मरले हो, अहीं के लल्ला मारल के ओकरा। अहाँके जीवन में जहिया जहिया संकट आयत, अहाँ लल्ला के नाम लऽ के पुकार करबै, सब संकट दूर भऽ जाए। ताहि दुआरे देलखिन हँ देवी भागवत में, ई जे मानव शरीर हमरा अहाँके प्राप्त भेल है, एकर धन्यता कखन? कहलखिन, कृष्ण भक्ति विहीनस्य मूर्खस्य जीवनम वृथा। ई देवी भागवत के श्लोक छियै यौ, ई हमर बनुआ श्लोक नहि छियै। नवम स्कंद पढ़ियौ। जे भगवान श्री कृष्ण के भक्ति नहि करत, कहलखिन ओकर जीवन बेकार छै। एकर मतलब ई नहि बुझ हम राम जी के भक्ति करै छी तऽ बेकार छै। राम कृष्ण सब एके छथिन। कृष्ण भक्ति विहीनस्य, तऽ जीवन के सबसे पैघ धन्यता की छै? कहलखिन, कृष्ण भक्ति परमो श्रेय। भगवान के भक्ति जीवन के सबसे पैघ लाभ छै। ई मन हुनका में लागि जाए, येन केन प्रकारेण कृष्णम कृष्णे मनम निवेशयेत। चाहे जना के हुए, ये अपन मन भगवान के दऽ दियौ। मन किनका दऽ दियौ? भगवान के दियौ। चीज वस्तु सब दुनिया के दऽ दियौ, दुनिया प्रसन्न, कियाकि दुनिया के चीजे वस्तु लग मोन लागल रहै छै। आज कहबै तोरा मोन से प्रेम करै छियौ, नहि मानत केओ। आज कहबै हम तोरा मन से बड मानै छियौ, लोक कहते ना छुच्छे। लेकिन भगवान कहै छथिन, हमरा केवल मन दऽ दिअ। भगवान के वस्तु के भूख नहीं छनि, एकेटा चीज के भूख छनि, मन। तैं भगवान के एकटा नाम छनि मन मोहन। की नाम छियनि? बजियौ कनि जोर से, की नाम छियनि? मनमोहन। जे मन के मोहि लै छथिन, लऽ लै छथिन, खींच लै छथिन, आकर्षण कऽ लै छथिन, उनके नाम छियनि मनमोहन। बोले प्रेम से मनमोहन भगवान की जय। एहि तरह हिनकर नामकरण संस्कार कऽ के बाबा गेलथि। भगवान अब धीरे धीरे घुसकुनिया सब देबऽ लगलखिन, पटकुनिया, घुसकुनिया, ठेहुनिया, लटकनिया, सब चीज। कखनो पकड़ि लै छथिन खम्भा, चलऽ लगै छथिन ताता थैया, फेर खसि पड़ै छथि थाहे थाहे। बाबा ओ 3 टा चक्का वाला गाड़ी बना देलखिन। बरही के कहलखिन, 3 गो चक्का वाला गाड़ी। लल्ला पकड़ि पकड़ि के चलै छै, धम से खसि पड़ै छै। मैया पैर में पायजेब दऽ देलखिन बड़का, खूब घुंघरू लागल छै, छम छम करैत चलि रहल छनि। हाथ में कंगना छनि, ओहोमे ओहोमे फुदना सब लागल छै, ढुनझुन ढुनझुन बजै छै कंगना हाथके। मट्ठा देने छथिन, बड़ा सुंदर नजरिया देने छथिन हाथमे, पाँवमे, बड़ा सुंदर गर्दनमे मूंगा रुद्राक्ष सब देने छथिन। कर कंकण पायन पैजनिया लसत कंकिनी कटि झुन झुनिया। डाँरमे डरकस देने छथिन आ डाँरमे ओ फुदना सब लटकल रहै छनि भगवानके। चलै छथिन तऽ झमझम करैत रहै छै। भगवान एक दिन की केलखिन तऽ कालेन अल्पेन राजर्षे राम कृष्णश्च गोकुले। भगवान चलैत चलैत एक दिन दूध दही के जे भंडार रहे माखन के, ओहि घर घुसि गेलखिन। बलदाऊ भैया सेहो बलराम जी दुनू गोटे एक एकटा के मटकुरी जे सम्हरलनि से लऽ लेलथि, अपनो से नमहर मटकुरी लऽ के बैस गेलखिन आ दुनू दबऽ लगलखिन धराक धराक से। ने बानर दै छै आ इम्हरो उम्हर तकैत कहीं यशोदा मैया के नहि भनक लागि जाय, भैया जल्दी खाओ, मैया बुझि जेतै तऽ मैया के छौंकी छै पदरकीटा। भगवान दैत रहथिन तऽ मैया के तऽ सीआईडी अनेरो ओ तऽ महाराज ओ सीसीटीवी कैमरा लागल रहै छै। मायके ई दूटा आँखि नहि छियै, ओ सीसीटीवी छियै, कखनो बुझि जाइ छियै बेटा की करैया। कतबो नुका चोरा कहाँ काज करबै, लेकिन माय बुझि जाइ छै। होली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। यशोदा में आबि गेलखिन। मातः क्व एष नवनीतमिदं चौरयितुं गृहं प्रविष्टः मदवारणं न मनुते मयि रोष भाजी रोषं तनोति नहि मे नवनीत लोभ। माँ अपन ओ खाइत रहैत, यशोदा मैया चिकरलखिन लल्ला, मटकुरी हाथे से छूटि गेलै। ओ जेहो बचल खचल सम्हारि कऽ खाइत रहै जे कहीं इम्हर उम्हर नहि खसै, मैयाके बुझऽ नहि देबै। ओ खसलै, फूटि गेलै, ओ सबटा देहोमे लागि गेलै, मुँहो पर उड़ि कऽ पड़ि गेलनि। आब कतऽ कतऽ जीह लऽ कऽ चटतै। भगवान पकड़ा गेला। मैया कहलखिन लल्ला चोरि करै छी? हाँ, राम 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 राम, की कहतै लोक सब, यशोदा मैया के बेटा चोरबा भऽ गेलै। कहू तऽ केहन कलंक लागत हमरा। अपन बैस कऽ कानऽ लगलखिन झूठे के, माय गे माय, देखी एहन बेटा हमरा भऽ गेलो। आ भगवान सोचै छथि पकड़ा तऽ गेले छी तऽ जतऽ तक पॉलिश लगायल हो। कहलखिन मैया हम चोरबै लए नहि, अहाँ गेलियै नहाय लए ताबे में बिलड़िया घर में घुसि गेल आ ओ जे कुदकलै तऽ मटकुरी खसि पड़लै तऽ हमरो मुँह पर खसि पड़ल। तऽ कहलखिन मटकुरी खसतै तऽ चलू देह पर लागि जेतै, लेकिन अहाँके मुँहोके भीतरमे देखै छी। तऽ मैया जखन मुँहमे लागिए गेलै तऽ चाटि लेलियै। जहन लगले चले ओकरा किया अपन बेकार जा देतियै, कहली इस्तेमाल कर लो, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। लगा लेलहुँ। फेर पकड़ के लऽ गेलखिन, नहा धो के तैयार केलनि, फेर आबि कऽ घुसि गेलखिन। मैया फेर पकड़ि लेलखिन कान, छौकी लग आइ तोरा मारबो हम, लला तू चोर करबी, चोर करबी। कहलखिन मैया अहाँके तऽ विश्वास नहि हैत, एकटा घरमे चोरबा घुसि गेल है, ओकरे भगबै लए आयल रही। कहलखिन कतऽ छै देखाउ तऽ। भगवान लऽ जाके ओ जे बड़का टा शीशा रहे ओ गेट ओहि दबाल में लागल स्तंभ में एना, ओ एना में अपन मुंह देखा देलखिन, देखियो चोरबा में घुसल है। कहलखिन ओ चोरबा नहीं, चोरबा ई। फेर पकड़ के अनलथि। आब तऽ एक दिन चैन से चोर करऽ लगलखिन। यशोदा मैया तंग भऽ गेलखिन, लगैया आब एकरा मारऽ पड़त। भगवान कानऽ लगलखिन जोर जोर से। मैया जाबे मारथिन तैसे बेसी जोर जोर से कानऽ लगलखिन और कहै छथिन कृष्ण क्वासी करोसि किम पितिरिति श्रुत्वैव मातुर्वचः शाशंकम नवनीत चौर्य विरतो विश्रम्यताम अब्रवीत। मैया अहाँके तऽ होइए जे हम सब दिन के माखन चोरबै छी, लेकिन किया चोरबै छी ई बात पर ध्यान देलियै अहाँ? किया चोरबै छी लाला? आज एतेक रास गहना गुड़िया जे हमरा देह में पहिरा देने छी, एतऽ गहना, एतऽ गहना, एतऽ गहना, एतऽ गहना, एतऽ ई गहना सब तौ दैत रहैया। की दैया? तौ दैया। एहि ज्वाला के शांत करे दुआरे देह में लगा लेलहुँ, तैं देह में लागल अहाँ देखै छी। ओ तऽ मटकुरी एके बेर पी लेलखिन, तैं पूरा देह में लागल रहे। कहलखिन लल्ला ई जे अहाँके गहना ई तौ दैवला नहि छियै, ई ठंडक दैवला छियै, हमहूँ अहाँके माँ छी। तऽ भगवान खूब कानऽ लगलथि, तऽ मैया बुझि गेलहुँ अहाँके हम बेटा लगे नहि छी तैं हमरा मारै छी। हमरा एते दिन हमर बड़का भैया उपराग दै छलथि, हम विश्वास नहि होइ छलै। हमरा बलदाऊ भैया खोजबै छलथि, लेकिन विश्वास नहि होइ छलै। लेकिन आइ जे अहाँके मोन देख रहल छी से बुझा गेल लगे अहाँके हम सहोदर बेटा नहि छी। मैया के एक सनोर भऽ लगलनि, केहन बात कहि देलहुँ लला, नहि बुझि गेलहुँ हम। हमरा भैया कहैत रहथि, गोरे नंद यशोदा गोरी तू कित कारो जायो, तू कित कारो जायो। कन्हैया यशोदा तेने नहीं जायो। बल्लाऊ भैया कहैत रहे जे तू कनी मुंह मिला के देखली कहियो मैया से, यशोदा मैया गोर, नंद बाबा गोर, तू कारी खटखट, ई मैचिंग मैचिंग होइ छै। तू मैया के बेटा नहीं छी, असली बेटा हम छियनि बाबा के। असली बेटा के देखै छियै हमर मुंह मिलै छै एक नंबर। भगवान के बड कष्ट भेलनि। भगवान कहलखिन भैया तखन हम कतऽ से एली घरमे? हे तू तऽ हाट पर मे अपन कनैत रही एकठाम। मैया गेल रही मटकुरी किनै लए, देखलकै एकटा करिका छोड़ा के कनैत। मैया के दया लागि गेलै, मैया अपन हाथ पर से लऽ के आबि गेलै। वएह तू छी, असली बेटा नहि, असली बेटा हम। आइ बुझि गेलहुँ मैया, तैं खाली हमरे मारै छी आ बलदाऊ भैया के किछु नहि कहै छै। ओहो तऽ चोरबै छथि लेकिन किछु नहि। यशोदा मैया तऽ एहि दुआरे नहि किछु कहै छथिन जे रोहिणीके बेटा छथिन ओ, अनकर बेटा घरमे हो, यदि बदमाशियो करो तऽ लोक अपन गुबदी लादि दै छै। लेकिन अपन यशोदा मैया भरि पाँच के पकड़ि के कहलखिन लल्ला वास्तविक में अहीं हमर बेटा छी, अहाँके अन्हरिया राति में जन्म भेल ने ताहि दुआरे कनि चेहरा पर पड़ि गेलै प्रभाव, नहीं तऽ हमर लल्ला तऽ गोर जन्मल छलै। कारी कारी राति रहे अन्हरिया भादव मास, ताहि दुआरे अहाँ कारी भऽ गेल, तऽ बड्ड गोर रही अहाँ। के कही अहाँ कारी कहियो तऽ कही लए कनि अखने टांग तोड़ि देबै। ललाके मोन खुश भऽ गेलनि। जखन मोन खुश भेलनि तखन माँ कहलखिन आब ई कहू चोरेलियै किया माखन? भगवान कहलखिन देखियौ सबटा केलाके बाद फेर मैया ओते आबि गेलै। तऽ भगवान बड़ा प्रेम पूर्वक कहऽ लगलखिन मैया मोरी मैं नहीं माखन खायो, मैया मोरी मैं नहीं माखन खा। मैया मोरी मैं नहीं माखन खायो, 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 मैया मोरी मैं नहीं माखन खायो। हे माँ एकटा बात कहू, हमरा माखन बड्ड नीक लगैया। अहाँ जे कहै छी चोरबै लए, चोरबै नहि छी हम। अपना घरमे कतौ लोक चोरि करे, अहाँके वस्तु हमरे वस्तु ने। कहलखिन से तऽ छै, लेकिन माखने टा किया नीक लगैया अहाँके, आओर दोसर वस्तु किया नहि? भगवान कहलखिन माँ हम जतऽ से आयल छी ने ओतऽ माखन नहि भेटै छै, जतऽ से हम आयल छी ओतऽ ई चीज नहि भेटै छै, और अहाँ सनक माखन कतौ नहि छै माँ। हे माँ जो मेवा पकवान कहती तू, जो मेवा पकवान कहत तू, मोही नहीं रुचि आबे, मैया मोरी मोही नहीं रुचि आवे, री मैया मोरी मोही माखन भावे, मैया मोरी मोही माखन आयो, मैया मोरी मैं नहीं माखन खायो। आबी जे भगवान के और यशोदा मैया के संवाद चलि चलि रहल छनि। अब ग्वालिन सब तऽ सब दिन एक दिन भगवान के जखने दर्शन भेलनि तऽ ओ तऽ भगवाने के लेल एलखिन गोपी सब। अब गोपी सब चाहे छथिन जे भगवान कहुना हमरो घर में ससुर के आवे, सब दिन यशोदे मैया लग में रहथिन, केना एथिन भगवान? सीआईडी फिट कऽ देने छै गोपी सब, भाँज लगा भगवान केना एथुन अपना घर, प्राण प्रियतम श्याम सुंदर। तो सुनलखिन गोपी सब ब्रज जुबती एक पाछे ठाढ़ी, सुनत श्याम की बात। भगवान जे कहैत रहथिन से सुनैत रहे, कान दऽ कऽ खिड़की लगमे कान देने गोपी सब, सीआईडी फिट छै पूरा। भगवान कहलखिन हमरा केवल माखने टा नीक लगैया। आब गोपी सब जाके हल्ला कऽ देलकै सबठाम, ठाकुर जी के माखन बड नीक लगै छनि, अपना अपना घर में माखन के व्यवस्था करे जाय जाओ, माखन के सुगंध लगतनि भगवान अपने आबि जेतनि, बजबा नहीं पड़त। अहाँ भक्ति करियो, मन के पवित्र करियो, कथा सुनियो, भगवान के बजबा नहीं पड़त। अरे भगवान तो लालयित छथिन। भगवान भगवान एकादश स्कंद में कहै छथिन जे हमर नाम जप करैया नियम पूर्वक, ओहि भगत के पाछू पाछू हरदम रहै छी, हम चलैत रहै छी। भगवान कहै छथिन उद्धव जी से, अहाँके बजबा नहि पड़त, कनि अबियो कनि अबियो। भगवान अपने मस्ताइत छथिन जे हम एकरा घर जायब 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 जायब। अब जाकि गोपी सब सुनलखिन तऽ ओहो सब जाके अपन सब भगवान अब ग्वाल मंडली के संग जा रहल छथि, ग्वाल बाल के संगे माखन खाय के लेल। ब्रज घर घर प्रगति यह बात, दधि माखन चोरी करी लहे हरि ग्वाल सखा संग जात। अब तो ग्वाल मंडली बना लेलखिन भगवान, सबके घर में चोरी करै छै। ग्वालिन सबके एकटा बहाना भेट गेलै, एक बेर तो दर्शन भेबे कैल, एहिसँ मोन नहि भरल, चलू यशोदा मैया के जाके उलाहना देबै, कंप्लेन करबै, ओहो कलामे हिनकर दर्शन हैत। आ तखन यदि जाके कहबनि जे कहि देब अहाँके जाके माँके, तऽ फेर दोबारा एतै घरमे जे जे कहबनि, गलती पकड़ा जाइ छै तऽ लोक जे चाहे से करा लैए। तऽ भगवानके लेल जाके उलाहना दै छथिन। भगवान गोपी सबके लेल अनेक प्रकारके लीला करै छथि। एक दिन भगवान सब ग्वाल बाल कबड्डी खेलैत रहथि। भगवान सोचै छथिन जे सब चीज हम ग्रहण केलहुँ, लेकिन एहि माटिके, एहि धरतीके, ई भारत माताके जे मिट्टी, एहि माटिके स्वाद एखन तक नहि देखल। और ई माटि दुर्लभ छै। ई माटि की छियै? दुर्लभ माटि छियै। एहि धरतीके नाम संस्कृतमे रसा छियै। भगवान कहै छथिन सब रस ग्रहण केलहुँ, हम तऽ अपने रसराज छी, लेकिन ई रस ग्रहण नहि केलहुँ। भगवान एकटा चिकनी माटिके ढेपा उठा कऽ मुँहमे लऽ लेले, चूसऽ लगलै। एकदा क्रीडमानास्ते रामाद्या गोपदारका, कृष्णो मृदं भक्षितवान् इति मात्रेण वेदयन्। भगवान जे माटि खाइत रहथिन से बलराम जी दे गेलखिन। बलराम जी दौड़ के यशोदा मैया कहलखिन, मैया ऐ लल्ला बौआ बुची, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। काल्हि खना एकरा सबके देलियै चॉकलेट, तैयो घूस तूस नहि भेलै ने कंप्लीट। डेयरी मिल्क आनऽ पड़तै की? काल्हि खना से बदमाशी नहि करू। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। बड़ा प्रेम से जा कहलखिन यशोदा मैया के, अहाँके लल्ला माटि खा रहल है, दौड़ू दौड़ू। मैया काना लगले, देखियो एते दिन तऽ माखन चोरबैत रहै, माटि खाय के के आदत लगा दे। ई जे माटि खेतै तऽ गाल फूलि जेतै, गलफुल्ली भऽ जाइ छै माटि खेलासँ। दौड़ केलखिन, लला माटि खेलहुँ? कहलखिन हूँ। सागृहीत्वा करे कृष्णम उपलाभ्यते सनी। यशोदा जी कहै छथिन खेलहुँ? मुँह देखो। भगवान के जखन खायल भऽ गेलै तहन भगवान कहै छथिन नाहम भक्षितवान अम्बा सर्वे मिथ्याभिशंसिनः यदि सत्य गिरस्तरहि समक्षम पश्य मे मुखम। माँ सब झूठ बजै, एक दिस से सब झूठ बजै। कहलखिन हाँ तू ही टा हरिश्चंद्र जनमलही हमरा घर में और सब झूठ बजै छै। माँ सत्य कहै छी, माटि नहि खेलहुँ। यदि अहाँके विश्वास नहीं है तो सबक सामने में मुंह देख लिअ चेक कऽ कऽ। मैया कहलखिन मुंह खोल। जहाँ की भगवान मुंह खोललखिन, इत्युक्त स भगवान हरि, जहाँ की मुंह खोललखिन, सा तत्र ददृशे विश्वम जगत स्थानुम च खम दिशः। मुंह खोले तेरी ज्योतिषचक्रम जलम तेजो नभस्वान देव च। समस्त ब्रह्मांड के दर्शन यशोदा मैया भगवान के मुंह में केलखिन। देख रावा मात ही निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मंड। यशोदा मैया सोचै छथि कहीं हम सपना नहि तऽ देख रहल छियै। किम स्वप्न एत दुत देव माया, कि कहीं भगवानक माया छियनि। किम्बा मदियो बत बुद्धि मोह, नहि तऽ भऽ सके लगे हमरे मोह भऽ गेलै। अथवा अथो अमुष्येव ममार्भकस्य, या तऽ भऽ सकैए जे लगे हमरा घरमे कोनो महात्मे जन्म लऽ लेलथि, लगे कोनो बाबाजी महात्मा सिद्ध पुरुष आबि गेलै, ई माया देखा रहल है हमरा। यशोदा मैया ई चिंतन करऽ लगलखिन एहि तरहे कि भगवान के हंसी लागि गेलै। भगवान के हंसी में माया छै, माया पसरि गेलै आ यशोदा मैया अलक्षित भऽ गेलनि सामने से। भगवान ऐश्वर्य देखेलखिन अपना माँ के, माँ देखियौ ने जगत के स्वामी हम ही छी, हम की माटि खेबै से हमरा कहू, सबटा तऽ हमरे भीतर में छै। दूटा अर्थ बनै छै एकर, ई सबटा चीज भगवाने में छै, आ दोसर अर्थ ई जे सबटा चीजे भगवान छियै। या तऽ सब चीज भगवान में छै या तऽ भगवाने सब चीज छै। तैं गोस्वामी बाबा कहै छथिन सिय राम में सब जग जान, सिय राम में सब जग जान। सब चीज के प्रणाम, सब जग जान, सिय राम में सब जग जान। करहु प्रणाम जोरी जुग पान, करहु प्रणाम जोरी जुग पान। तैं सबके प्रणाम करबाक चाही। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। विष्णु सहस्र नाम में भगवान के पहिलुक नाम विश्व छियनि। भगवान के पहिलुक नाम की छियनि? विश्व। तैं हम अहाँ कहै छियै विश्वम्भर भगवान की जय, जगन्नाथ भगवान की जय। तऽ जगन्नाथ में दूटा शब्द छै, जगतनाथ, जगत और जगत के सेहो प्रणाम आ जगत के नाथ के सेहो प्रणाम। परीक्षित जी पुछलखिन ई कोन एहन भाग्य रहनि यशोदा मैया के? कहलखिन पूर्व जन्म में यशोदा मैया के नाम रहनि धरा देवी, नंद बाबा के नाम रहनि द्रोण। ये दोनों देवता रहथिन बसु। ब्रह्मा जी के आदेश पर भगवान के तपस्या केलथि। भगवान एलखिन तो भगवान से एकेटा प्रार्थना केलखिन, अहाँके बाल लीला के दर्शन करी। कथी लीला के? बाल लीला के। बच्चा जे छै ने बचपना 11 वर्ष तक ओकरा रहै छै। 11 वर्ष के बाद जहन 12 वर्ष प्रवेश करै छै ने तहन ओ बच्चा कुमार भऽ जाइ छै। कुमार अवस्था 12 वर्ष से 21 वर्ष तक होइ छै। 21 वर्ष के बाद व्यक्ति के फेर नवजौवन नवयुवक व्यक्ति भऽ जाइ छै। फेर जखन व्यक्ति आगू 30 32 35 वर्ष होइए, 40 वर्ष व्यक्तिके प्रौढ़ावस्था धीरे धीरे प्रारंभ होइ छै। 60 के बाद फेर लोग बूढ़ भऽ जाइए। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि तरहे भगवान ताहि दुआरे हिनका घरमे पुत्र बनि गेलखिन। यशोदा मैया एक दिन माखन बनबैत रहथि बड़ा प्रेम से। भगवान कतौ से आबि गेलखिन, आँचर पकड़ि कऽ अनेरो झूठे आँखि रगड़ैत। मैया कहलखिन लल्ला की भेल, किया भोरे भोर कानि रहल छी अहाँ? कहलखिन नहि कहब। नहि नहि कहू कहू लल्ला की भेल? कहलखिन आइ बुझि गेली हम जे अहाँके हमरा सब प्रेमे नहि है। आइ हमरा भऽ गेल विश्वास जे हमरा मैयाके हमरा सब प्रेम नहि छै। कहलखिन ई जखन कऽ रहल छी ने, माखन बना रहल छी, ई लल्ला अहीं दुआरे टटका टटका अहाँ कहै छी प्रेम नहि। भोर 3 बजेसँ रातिमे 11 बजे तक अहीँके लेल लागल रहै छै। कहलखिन नहि नहि हम बुझि गेलहुँ ई झूठेके नाटक करै छी। की नाटक करै छी? तऽ भरि दिन भरि राति देखै छी खाली दूध औटैत, दूध समटैत, दूध पसारैत, खाली दूधे दूधमे लागल रहै छै। एको बेर ई मोन होइए कनि लल्लाके बैसा कऽ दूध पिया दिअ? एहिसँ भोरसँ कए बेर दूध पियलियै कहू तऽ? मैया कहलखिन ठीके कहिए लल्ला एको बेर दूध नहि पियलियै। तुरंत लल्लाके कोड़ामे लऽ कऽ आँचरसँ झाँपि कऽ लल्लाके दूध पियाबऽ लगलखिन। भगवान कहलखिन मैया एकटा बात कहू, एते दूध तूध पर किया आने रहो, एते किया हैरान रहै छी सम्पत्ति सम्पत्ति लए जात संगे? कहलखिन लल्ला एहि सम्पत्ति से मोह नहीं है, अहाँ से प्रेम है, अहीं दुआरे दिन राति सबटा काज करै छी। कहलखिन नहीं हम बुझि गेलहुँ अहाँके बेटा से बेसी दूधे के प्रेम है। कहलखिन ई बात असत्य है, हमरा बेटा से प्रेम है। कहलखिन ठीक छै, केओ जांच भऽ जेतै। मायके बेटासँ प्रेम छै कि दूध दहीसँ? वएह कालमे लला सने गप होइत रहनि, चूल्हा पर रहे कोनमे, चूल्हा पर मे दूध औटे लए राखल, दूध उधिया लगलै। दूध जे औटे छै लोक तऽ ध्यान तऽ दै नहि छै, अपन दऽ देलक, हँ धीरे धीरे हेतै। आ मोबाइलमे हुलो ताबे जरि कऽ राख, दूध उधिया कऽ, आ तखन जे नाकमे लगै छै तऽ दौड़े, तऽ ताबे दूध तूध किछु नहि। लेकिन यशोदा मैयाके नजर चलि गेलनि, कियाकि यशोदा मैया अत्यंत विवेकी छथि, बुझल छनि जे दूध यदि जरतै तऽ दूधके जरलासँ घरक बच्चाके औरदा कम होइ छै। तऽ हमेशा याद राखी, दूध औटै लए बैसी तऽ बैस जाय, ई काज कंप्लीट पहिले कऽ लेब तखने दोसर काज करब। दूध हरेलासँ सेहो ई बात होइ छै। तैँ आब देखियौ जे खेला भऽ रहल छै समाजमे से देखि रहल छी भाइ, दूधक अभाव, बोतल वाला दूध मंगाओ, दूध जलाओ, दूध खत्म। देख रहल छी संतानके लेल लोकके दूध नहि छै, आ बच्चेमे बोतल धरा दै छै, तैँ बादोमे बोतले तकैत रहै छै ओ। खाली बच्चा में दूध वाला बोतल, बाद में दारू वाला बोतल, इतनी तऽ अंतर छै। ताहि दुआरे माँ के दूध बच्चा के अधिक से अधिक पान करेबाक चाही। आइ जे बच्चा कमजोर भऽ रहल छै ओकर कारण इएह छियै, बच्चा के दूध नहि प्राप्त होइ छै बढ़िया से। बोतल तऽ बोतले छी, केमिकल रहै छै नाना तरहक ओहिमे, आओर ओ दूध अहाँ बच्चाके दऽ रहल छी, ओहि बड़ नीक काज कऽ रहल छी, अपन दूध नहि पियायब। एहि दुआरे यशोदा मैया लल्लाके नीचाँमे उतारि कऽ दौड़ गेलखिन। भगवान कहलखिन देखलियै, अखने मैया सने डिस्कस भेल रहे, मैया दूध उतारे लए चलि गेलै, राखि देलकै नीचाँमे। भगवानके तामस उठलनि, सबटा लाठी रहे बगलमे, सब मटकुरी के एक दिस से फोड़ि देलकै, जते मटकुरी सब रहे। भागि गेलथि भगवान, आ जाके जे घर में दूध दही रहे ओ घर में जाके खिड़की खोलि के पुकी मारि देलखिन। दर्जनक दर्जन बानर सब खिड़की बाटे घुसि गेलै। बनरबा सब सेहो संगी हिनकर, ओ झुंडक झुंड बच्चा सबके कोड़ा में लेने, पीठ पर लेने, गर्दन पर लेने सब आबि गेलनि, सबके मटकुरी धरा देलखिन बानर सबके। आ बानर एक आधटा तऽ रहै नहि, कनिए कालमे पूरा रूमे खाली भऽ गेलै। आ असगरे अपन बैस कऽ पोखरि पर बैसल आ एना एना कऽ निकालि निकालि कऽ खाए लगलखिन माखन। यशोदा जी जे उम्हर से एलै तऽ देखलखिन कतहु किछु नहि, जेहो माखन सब हरायल, दूध छिड़ियायल, मटकुरी फूटल। पुछलखिन गोपी सबसँ तऽ गोपी सब मुँह झाँपि कऽ अपन हँसै जे लाला केलक सबटा काज। आ यशोदा मैयाके बड़ा कष्ट भेलनि। आब तऽ ई 4 वर्षके भऽ गेलथि हँ, आब यदि शासन नहि करबनि, 4 वर्ष पूर्ण भऽ गेलनि, 5 वर्ष, लल्ला कहीं बदमाश नहि भऽ जाय, तऽ सटका लऽ कऽ दौड़ गेलखिन। भगवान भागऽ लगलखिन। भगवान कानि रहल छथि, मैया नहि मारू, पड़ैयो रहल छथिन एहि घरसँ ओहि घर, ओहि खिड़कीसँ ओहि खिड़की, ओहि संदूकके दोग बाटे ओहि कात, ओहि कोठलीके ओहि कोठली, ओ कोठीमे घुसि जाइ छथिन। बड्ड तंग केलखिन मैया, बड्ड तंग। मैया पकड़ि लेलखिन भगवानके। सोचै छै जे आइ जे एतेक बदमाशी केलक, एकर इलाज बढ़िआँ जकाँ करबाक छै। की इलाज? जाहि उखड़ि पर बैस के ई खाइत रहथि, वएह उखड़िमे बान्हि कऽ 2 दिन तक छोड़ि देबै। तुरंत डोरी आनि कऽ बढ़ा रहे राखल, भगवान के डार में बन्है के प्रयास केलखिन। जाकि बन्है छथिन तऽ 2 आंगुर छोटबै, जए बेर एना करै छथिन छोटे भऽ जाइ छै, सब बेर 2 आंगुर छोट रहि जाइ छै, बन्हेबे नहि करै छै। भगवान के केओ बनि सकैए की? सबही नचावत राम गोसाई, सबही नचावत राम गोसाई, नाचहि नर मरकट की नाचहि नर मरकट के नाही, नाचहि नर मरकट की नाचहि नर मरकट की नट मरकट इव सबही नचावत, नट मरकट इव सबही नचावत, राम खगेश वेद जस गावत, राम खगेश वेद भगवान नहि बनेलखिन। यशोदा मैया थाकि गेलथि, कनुआ नहि बनेबी, परेशान भऽ के आँखिसँ नोर बहि गेलनि। भगवान देखलखिन जे मैया परेशान भऽ गेलखिन। भगवान के एकटा चीज बर्दाश्त नहीं चाहिए, अपना भगत के आँखि में नोर नहीं देख सके छै, तो जो एकदम असली भगत है, सुच्चा वाला, डलडा फेटल वाला नहीं, जो ओरिजिनल भगत है। ओरिजिनल भगत माने ई नहीं बुझबे बड़ पूजा करे, बड़ चानन करे, लंबा लंबा प्रवचन दे, ई नहीं बुझबे अहाँ कखनो। हम सब थर्ड क्लास भगत में छियै, सबसे निचुलका डिग्री छै हमर सबके। हमरा सब सनक भगत नहीं हो, खाली दिन राति भगवान के ठोकै छियै। असली भगत ई जे अनन्यांस चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते, अहाँके अलावा दोसर पर भरोसा नहि, सदैव अहीं पर हम विश्वास करै छी। ई जकरा पूर्ण विश्वास भगवान पर छै ओ असली भगत। विश्वासे सबसे पैघ चीज छियै, विश्वास नहि तऽ कियो नहि। ई नहि जे मन डगमगा गेल, जा कि दुख भेल तऽ भगवान नहि किछो, भगवान अनर्थ जुलुम कऽ देलखिन, भगवान अनर्थ करै छथिन, गाड़ी हुर हुर चलेबै एक्सीडेंट हेतै तऽ भगवान अनर्थ कऽ देलखिन, मौत निश्चित छै तऽ भगवान अनर्थ कऽ देलखिन। अनेक तरहक कर्म कऽ रहल छी जन्म जन्मांतर से, भगवान के कोन दुश्मनी छै ने? भगवान तऽ लाखक लाख धिया पुता जन्म दै छथिन रोज, एक दिन में पता है अहाँके जन्म दर कतेक छै? लाखों बच्चा जन्म लै छै रोज धरती पर में। भगवान के कोन दुश्मनी छै? भगवान के दुश्मनी छै ने ककरो मारि देथिन हो? भगवान एहने छथिन? तखन ई किया बजै छियै भगवान अनर्थ कऽ देलखिन? बाजै छियै कि नहि बाजै छियै से कहू? बाजै छियै? काल्हिसँ बजनाइ छोड़ि दियौ, बड्ड दुख लागत, बहुत पाप लागत। भगवान के जे ई व्यक्ति केओ कहि दै छनि जे भगवान अनर्थ कऽ देलखिन, अरे भगवान तऽ सम्पूर्ण विश्व के निर्माण करे वाला छथिन। भगवान के अहाँके बर से दुश्मनी छनि, अहाँके बेटा से दुश्मनी छनि? कखनो भी अहाँ फूल नहि देबनि ताहि दुआरे, या फूल देलियनि ताहि दुआरे? भगवाने एकटा एहन जगत में छथिन जे ककरो अहित नहि करै छथिन। भगवान सदैव लोक के कल्याण करै छथिन। राम सत्य संकल्प प्रभु, ओ सत्य संकल्प छथिन। भगवान कखनो अनर्थ नहि करै छथिन। भगवान के क्रियाकलाप कखनो गलत बला नहि छै। हम अहाँ बाजि दै छियै तऽ बाजि दै छियै तऽ अपराध लागि जाइ छै व्यक्तिके। जकर जखन समय एतै ओ मरबे करतै, जकर जखन समय एतै ओकर जन्म हेबे करतै, जे विधि लिखल रहतै, जाहि विधि राखे राम। गीत तऽ गाबि लै छियै, ताहि विधि रखिए, लेकिन कंप्लेन करे कला में भगवानों को नहीं छोड़े छै। गारि पड़लहुँ, काल्हि से पूजा तूजा नहीं करब, आब एना कऽ देलखिन। बुझलियै? भगवान केलखिन अपन व्यक्ति के जे कर्म छै ओहिके कारण व्यक्ति के सुख और दुख के प्राप्ति होइ छै। तऽ भगवान बन्है के प्रयास केलखिन, नहि बान्हल भेलनि, कानऽ लगलखिन, तऽ भगवान वएह दू हाथक डोरी में बन्हा गेलै। विधि हरि जासु मरम नहीं पावा, विधि हरि जासु मरम नहीं पावा, विधि हरि जासु मरम नहीं पावा, ओ विधि हरि जासु मरम नहीं पावा, सो हरि आप ही आप बंधावा, सो हरि आप ही आप बंधावा। भगवान के बनि देलखिन। यशोदा जी काज करे लए गेलै जे कनिए काल में ठेही हेट भऽ जेतै, आ जखने मैया मैया कहतै तऽ कान अमटि देबै, आब से ई काज नहि करतै, डर हेतनि काल्हि से मटकुरी नहि फोड़तै। भगवान तऽ जैन से बनेलखिन, भगवान के के बनतनि यौ? जिनकी माया बस जग नाचे। भगवान के बन्हे वाला के पैदा भेलै जगत में? लेकिन भगवान बंधन स्वीकार करै छथिन भगत के प्रेम में। चित्त चोरमा आज बन्हायल रे, भगवान बढ़ा गेलखिन, अपन उखड़ के घीचनाइ चालू केलै। 4 साल के बच्चा किया नहि उखड़ घीच सकैए? भगवान ओ दूध, एक ओरिजिनल दूध पीबै वाला बच्चा, भगवान घीच के अंगना में लऽ गेलै। जोड़ा गाछ रहे, ओ गाछ में फंसा देलखिन। आ जाके कनिए मचलखिन कि गाछ अर्रा के खसलै धरा, भयंकर आवाज भेलै, अंतरिक्ष धरती हिल गेलै पूरा। यशोदा मैया दौड़ल एलथि, देखलखिन ओ गाछ खसल, संजोग बच्चा बीच में एना के गाछ रहे, कहीं एना होइते तऽ लल्ला तऽ वएह में। तुरंत डोरी तोरी खोललथि, हल्ला भेलै, टोल आस पड़ोस के बुढ़बा बुढ़िया सब सब दौड़लै, की भेलै की भेलै, गाछ किया खसलै? देखलकै लल्ला के डाँर में डोरी बान्हल, उखड़ि में ने खोलि देलखिन, डाँर में तऽ बन्हले रहे। बिना दांत वाली बुढ़िया सब आबि गेलै अगल बगल वाली, यशोदा मैया के जे साउस हेथिन से सब, और आबि के दू ठुमका देलखिन यशोदा मैया के, एहन बान सबरी तोहर गोरारी अवस्था में भगवान अहाँके लल्ला दिले, तकरा डाँर में डोरी बनि के तऽ उखड़ि में बन्हला सामर्थ हमर लल्ला के डाँर में डोरी। यशोदा मैया थर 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 थर, बुढ़िया सब दुनू दिस से कुबियने जा रहल छै। यशोदा मैया गछि लेलखिन है कान पकड़ि के, आब लल्ला कतबो बदमाशी करते हम किछु नहि कहब। कियाकि बुढ़िया सब कहलकै कहू तऽ एकटा छोड़ा भेलै सेकरा नहि सम्हरै छै, हमरा तऽ 10टा भेल, 10टा रहै कहुना कऽ पोसि लेलहुँ, केओ बुझबो नहि केलकै, एकरा एकटा नहि सम्हरै छै। यशोदा मैया ठीके संकल्प कऽ लेलखिन आब किछु करतै। अजुका बाद ई घटना के बाद कहियो यशोदा जी एको बेर किछु नहि कहलखिन। ओहि गाछ में रहे दूटा देवता, कुबेर महाराज के बेटा नलकुबर मणिग्रीव। ई एक दिन धन के मद में, अरे पितेजी कैशियर साहब छथिन कुबेर महाराज, धनक अभावे नहि, धन के मद जकरा होइ छै ओ व्यक्ति उच्छृंखल भऽ के देबऽ लगै छै, कनि कनि दू मना देबऽ लगल, दू मना क्या बोतले देबऽ लगल। ओ ललका पियरका जाकी देलखिन तऽ अपन होशे समाप्त। ओ कनिया के संगे अपन झिलोरि खेलाइत ओहि नदी कात में एकदम रमण करैत नग्न भऽ के सब नहाइत। देवर्षि नारद जी जाइत रहथिन, बाबा नारद बाबा, हुनका देख के कनिया सबके तऽ लाज भेलै, अपन नुका गेल सबटा, लेकिन ओहि दुनू छोड़ा के कनियो लाज नहि भेलै, ओहिना रहि गेलनि अपन हियाइत, की बाबा ठीक छी, गोर लगै छी, दारू पीने। आ जखन दारू पी लै छै लोक तहन बेसी देखबै ई सब खेला करै छै। बाबा कहलखिन दुनू निर्लज्ज छ, आ निर्लज व्यक्ति के गाछ में जन्म होइ छै, दुनू गोटे के गाछ में जन्म भऽ जेतौ, वृक्ष जोनी। आब तऽ तुरंते ओ नशा उतरि गेलै, जाकि हरियरी पड़लै तऽ नशा गायब। बाबा के चरण पकड़ि बाबा एहन श्राप क्या देलिए, क्षमा कऽ दिअ हमरा सब। कहलखिन नहि नहि भऽ गेलो इलाज, नहि बाबा एहन नहि, अहाँ तऽ कठोर नहि, अहाँ तऽ दयावंत छियै, अहाँ तऽ बड़ा दया सिंधु छियै। भगवान कहलखिन कोनो बात नहि, जाओ गाछमे जरूर जन्म हैत, भगवान जाहि दिन छू देतथि ताहि दिन अहाँके उद्धार भऽ जायत। आइ जे भगवानके स्पर्श प्राप्त भेलनि, आइ दुनूके मुक्ति प्रदान कऽ देलखिन भगवान। लेकिन ई भयंकर जे गाछ खसलै, भयंकर उपद्रव भऽ गेलै, सबके पता चलनि, नंद बाबाके सेहो। नंद बाबा निश्चय करै छथि आब एहि जगह नहि रहब, हरदम लल्ले पर में अटैक होइ छै, किछु ने किछु उपद्रव। अपन बड़का भैया के जाके पुछलखिन भैया की करी से हमरा कहू। कहलखिन जगह छोड़ि दह, गरारी नहि धारल कर, जतऽ अशांति हुए ओहि जगह पर नहि रही। देवी भागवत में देलखिन है मथुरा में अशांति भेलै, भगवान द्वारका चलि गेलै। किछु व्यक्ति अशांति में रहैया लेकिन वएह में देखबै मारि कऽ रहल है, गैर गराबेर कऽ रहल है, एतनी जगह में सब अपन सुगर के खोभारी जकाँ सब मारि कऽ रहल है। आ अजस्त जमीन रहै छै, जगह रहै छै लोकके, लेकिन लोग निकलबे नहि करते ओतऽ से। लेकिन भगवान देवी भागवत में कहै छथिन ई बात कि जतऽ जाके शांति हुए ओतऽ जाके व्यक्ति आश्रय करे। तुरंत त्याग कऽ देलखिन आ सब गोटे वृंदावन में आबि कऽ सुंदर भवन के निर्माण केलथि जमुना नदी के कात में। बोले प्रेम से वृंदावन धाम की जय। आओ सब गोटे बड़ा प्रेम भाव से वृंदावन चली। वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। आज को मोन है वृंदावन जाकर चलबै, चलू मोने मोन चलू। आइ सब एते आबि गेल छथिन। वृंदावन जाने को जी चाहता है, चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को जी चाहता है। जी चाहता है। वृंदावन जाने अहाँ सब सुस्ता के लिए यौ। जी चाहता है। सब गोटे प्रेम से मीठ मीठ ताली बजा कर। छप्पन भोग लो। राधे। वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन वन में बाके बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, नैना लड़ाने को जी चाहता है। नैना लड़ाने को जी चाहता है। नैना लड़ाने को जी चाहता, नैना लड़ाने को जी चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है। राधे राधे गाने गाने को जी चाहता है, जी चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है। हरि बोल। बोलिए प्रेम से वृंदावन धाम की जय हो। वृंदावन में जमुना बहत है, वृंदावन वृंदावन में जमुना बहत है। वृंदावन धाम जमुना महारानी, जमुना जी पटरानी छथिन भगवान के। और जे जमुना जी में जाकर स्नान करे छै तो उनका नरक में नहीं जा पड़े छै। ई भरजुतिया ताहि दुआरे होइ छै। भरजुतिया, भरजुतिया भेलै ने 3 तारीख के। जमराज एलखिन अपन बोहिन जमुना के भेंट करे ले, आ ओहि दिन ओ नोत लेलखिन, भोजन करेलखिन। भैया कहलखिन जे एक बदला में की दी, रुपया दै छी भैया सब। कहलखिन यह वरदान दिया हमरा जे अजुका दिन जे अपना बहिन के घर में जाके नोत लेतै आ नोत खेतै, हुनका नरक नहीं जा पड़े। वएह छै बरजुतिया। स्कंद पुराण में देलखिन यदि अपना बहिन नहीं रहे तखन तऽ कहलखिन जे ककरो बहिन बना लिया, मामा बेटी, चचा बेटी, किनको बहिन मानि सकै छियै, नहीं तऽ किनको बहिन मानि लियौ। कहलखिन जे मनुख में नहीं केओ भेटत तऽ कहलखिन गाय के बहिन मानि लियौ। कहलखिन अगर ओहो नहीं हुए तऽ, लिखल छै स्कंद पुराण में, पढ़ल बात कहै छी। तऽ कहलखिन गाछ वृक्ष के मानि लियौ, गाछे वृक्ष के बहिन मानि के हुनका से नोत लऽ ली आ किछु खा ली, बस भऽ गेलै। तऽ वएह दिन से भरजुतिया उत्सव जमुना जी आ जमराज हिनके दुनू गोटे के पहिलुक बेर भरजुतिया भेल रहे, भ्रातृ द्वितीया। वृंदावन में जमुना बहत है। वृंदावन में जमुना बहत है। डुबकी लगाने को जी चाहता है। डुबकी लगाने को जी चाहता है। डुबकी लगाने को जी चाहता है। डुबकी लगाने को जी हरि चाहता बोल। है। राधे राधे गाने को जी चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है। जय जय राधे राधे। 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 बरसाने वाली। राधे राधे। बरसाने वाली। राधे राधे। हमारी प्यारी। राधे राधे। हमारी प्यारी। राधे राधे। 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 मुंह से बजियो। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। सब क्यों कहियो। राधे राधे। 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 वृंदावन जाने को जी चाहता है। वृंदावन जाने को जी चाहता है। राधे राधे गाने गाने को जी चाहता है। जी चाहता है। राधे राधे गाने को जी चाहता है। वृंदावन जाने को जी चाहता है। बोले प्रेम से वृंदावन धाम की जय। जय। भगवान वृंदावन में आबि विचरण करै छथि। बाल लीला के क्रम में भगवान गोपाष्टमी, आराम से, आराम से। बोली प्रेम से वक्त बत से 56 भोग के चक्कर में हमरो 56 भऽ जेतै, बचि गेलौ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान बाल लीला करैत आइ भगवान गैया चरबै लए, बछड़ा चढ़बै लए गेलखिन जमुना जी के कात। वएह तिथि छी गोपाष्टमी। अखने गोपा काल्हि गोपाष्टमी रहे। गोपाष्टमी के व्रत करबाक चाही। गोपाष्टमी के व्यक्ति के गौ माता के पूजा करबाक चाही। बड़ा अपूर्व आइ अक्षय नवमी छियै। आजके दिन लोग दान सब करैया। धात्री गाछ के नीचा में लोग ब्राह्मण भोजन करबै छथि और किछु व्यक्ति भगवती के पूजा सो भगवती के पूजा कुष्मांड में कुम्हर के पूजा कऽ के ओहिमे पाइ ताइ दऽ के सो व्यक्ति सब पूजा सब करै छथि। कुमारि सब सेहो भगवती के पूजा करै छथिन। जगद्धात्री के पूजा, धात्री के छाया में बैस के व्यक्ति जल पीबै छथि। ई बड़ा शुभ दिन छियै अक्षय नवमी। ई कार्तिक में सब दिन उत्सवे छियै। परसों देखियो देवउठान एकादशी छियै। एकादशी भगवान उत्तिष्ठ गोविंद तेज निद्राम जगतपते भगवान जगतीन। भगवान के जगबे जाब सब गोटे बड़ा प्रेम से अपना अपना घर में। हरेक दिन उत्सव छियै। कार्तिक मासे अद्भुत मास छियै। एहि मास में कनि पुण्य जे छै से महान पुण्य के प्राप्ति करा दै छै। तैं एकर नाम छै अक्षय नवमी। अजुका दिन जे कोनो धर्म कार्य करबै ओकर फल अनंत, ओ नष्ट नहि होइ छै। आइ जे कथा सुनली कहियो जुग जुगंत में समाप्त नहीं हैत। एकर जे पुण्य छै ओ सदैव अहाँके बैंक बैलेंस के बढ़बैत रहत, एकदम खूब बढ़िया जकाँ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि क्रम में भगवान तीन टा राक्षस के उद्धार केलखिन, बत्सासुर, बकासुर और अघासुर। एकटा एलनि बच्छा बनि कऽ, ओकरो भगवान मारलथि। एकटा एलनि बोगला बनि कऽ अटैक केलकनि, भगवान ओकरो मुँह कान चीर देलखिन। और एकटा तऽ अजगर बनि कऽ रहे पड़ल, जे रास्ता बाटे भगवान ग्वाल बाल सब जाइत रहे तऽ वएह में मुँह फाड़ने। ग्वाल बाल के भेलनि रस्ते छियै, गुफा छियै, प्रवेश कऽ गेलखिन। भगवान देखलखिन अघासुर छियै, तऽ भगवानो अपन चुपचाप पाछू पाछू चलि गेलै जे ग्वाल बालके कष्ट हेतै तऽ हमहूँ चलि जाइ छी। आ जखन गेलखिन तऽ मुँह बन्द कऽ देलकै। भगवान ओकर पेट फाड़ि कऽ ग्वाल बालके लऽ कऽ बाहर निकलि गेलै। ब्रह्मा जी के मोह भऽ गेलनि। भगवान गोचारण लीला करैत भगवान तऽ ग्वारिया बनल छथिन, चरवाह बनल। चरवाहके तऽ चरवाह वाला लक्षण होइ छै, लाठी लेने अ अ करैत, जलखै पोटरी लेने, कखनो मोन भेलनि तऽ अपन फुटे अपन कऽ कऽ सबटा बात व्यवस्था जलखै निकालि कऽ भगवान खाय लगै छलखिन। कखनो चूड़े गुड़ फकै छी सब मिल कऽ। ई जे दृश्य देखलखिन तऽ ब्रह्मा जी के मोह भेलनि। ब्रह्मा जी ग्वाल बाल के हरण कऽ लेलखिन, लेकिन भगवान स्वयं ब्रह्मा बनि कऽ ब्रह्मा जी के ब्रह्मलोक में जाके गद्दी पर बैस गेलथि। आब तऽ ब्रह्मा जी अकबक बंद, ई हम तऽ किछु केलहुँ, ई तऽ सर्वत्र हुनके देखै छियनि। 40टा श्लोक में ब्रह्मा जी स्तुति केलखिन हँ। इएह कारण ब्रह्मा जी के नाभा जी बनि कऽ आबऽ पड़लनि धरती पर में और भक्तमाल ग्रंथ के लिखऽ पड़लनि, तखन प्रायश्चित भेलै। आगू एक बेर ग्वाल बाल के तारकुन खायके इच्छा भेलै, लेकिन ओहि जंगल में धेनुकासुर रहैत रहे, तऽ बलराम जी जाके ओकरा मारलथि। 100 गोटे तारकुन ताल फल जे होइ छै ने तारा गाछ में से भगवान सबके बांटि कऽ देलखिन हँ। एक दिन जेठ महीना रहे, बड गर्मी रहे, तऽ भगवान गायके सोचलथि जे बड गर्मी छै तऽ लऽ कऽ चलि जाय गामे पर मे, ओते पानि तानि पिया देबै। लेकिन गाय सब नहि मानलकै। 10-15 टा गाय झुंड से भागि गेलै आ भागल भागल ओ प्यास से व्याकुल भेल जमुना नदी के जल जाके पी लेलकै। पीबैत देरी सबके प्राण छूटि गेलै, कियाकि जमुना जी में भयंकर कालिया नाग, ओ कालिया नाग एहन विषैला रहे जे ओकर एक सए मुंह में से हरदम उल्टी जे जहर होय, जमुना जी के जल खोलैत रहै छलै आ ऊपर से कोनो पक्षियो गेल तऽ झड़कि कऽ मरि जाय, जीव जन्तु मरि जाय। असगरे अपन ओ अपन लहला करैत ओहिमे रहै छलै। भगवान के बड़ा क्रोध एलनि। भगवान तुरंत जे छै से कालिन्द्याम कालियस्यासीद ध्रद कश्चिद विषाग्निना स्रप्यमाण पया यस्मिन पतंती उपरिगा खगा। मने एतऽ तक कि बुझियौ जे घास सब काते कात जे छहर के घास होइ छै ने, झड़क गेल रहे सबटा, खड़ही नहीं होए, घास नहीं होए, कमल के फूल नहीं होए, एकोटा जीव जंतु नहीं बचे ओहिमे। तो भगवान सीधे मुरट्ठा बन के कूद गेलखिन ओहि जमुना जी के जल में। 3 लोक कर भार ले कूदी पड़े अहसीस। ओ सूतल रहे, ओ देह पर कूद गेलखिन, ओकरा बड़ा चोट लगले। कालियानाग कुपित भऽ के भगवान पर आक्रमण केलकै। भगवान खेल खेल में ओकर फन पर चढ़ि के थोकचऽ लगलखिन ओ कालियानाग के। काली देह पे खेलन आयोरी मेरो बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मोर बालो सो कन्हैया। काली दह पर खेलन आयोरी मेरो बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मोर बायो से कन्हैया। मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो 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 कन्हैया। काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मोर बारो सो कन्हैया। राधे। काली दह पे खेलन आयो री मेरो वारो सो कन्हैया। काली काली दह पे खेलन आयो रे मुरवारो सो कन्हैया। मेरो वारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया। मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया। मेरो वारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया। मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो राधे। कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मोरे बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मोरे बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो री मेरो छोटो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मेरो छोटो सो कन्हैया। ओ काहे की पट गेंद बनाई, काहे की पट गेंद बनाई। काहे की पट गेंद बनाई। काहे की पट गेंद बनाई। काहे को, जय हो। काहे को, जय हो। काहे को डंडा लायो री मेरो बारो सो कन्हैया। काहे को डंडा लायो रे मोरे बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो री मेरो छोटो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मेरो छोटो सो कन्हैया। रेशम की पट गेंद बनाई। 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 चंदन को, जय हो। चंदन को, जय हो। चंदन को डंडा लायो री मेरो बारो सो कन्हैया। चंदन को डंडा लायो रे मोरे बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मेरो बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मेरो बारो सो कन्हैया। कान्हा जी ने दह में जाकर, कान्हा जी ने करने जाकर, कान्हा जी ने जल में जाकर, कान्हा जी ने जल में जाकर, अरे नाग को, जय हो। अरे नाग को, अरे नाग को जाए जगायो री मेरो बारो सो कन्हैया। अरे नाग को जाए जगायो आयो रे मेरो बारो सो कन्हैया। मेरो छोटो सो कन्हैया, मेरो वारो सो कन्हैया। मेरो छोटो सो कन्हैया, अरे रे। मेरो बारो सो कन्हैया। खाली दह पे खेलन आयो मेरो छोटो सो कन्हैया। काली दह पे खेलन आयो रे मेरो छोटो सो कन्हैया। मेरो वारो सो कन्हैया, मेरो बारो सो कन्हैया। मेरो छोटो सो कन्हैया। मेरो छोटो सो कन्हैया। भगवान फण फण नृत्य करत नंदलाला, मुरली अधर धर तन श्याम तमाला। जे जे फन से भगवान पर मारे छनि, भगवान पैर लग थगुज दलखिन मुंह के। तच्चित्र चांड विरुण फणात पत्रो रक्तम मुखे रुडु बमन नृप भग्न गात्र स्मृत्वा चराचर गुरुम पुरुषम पुराणम नारायणम तमरणम मनसा जगाम। आब तऽ बेचारा अकबक चलले नहि, बुझि गेलै आइ काल कपार पर मे आबि गेल। और ई काल केओ नहि, नारायण छिया। मुँह से ततेक खून बहले, भगवान के चरण पकड़ि लेलखिन, सरकार क्षमा कऽ दिअ, हमर तऽ स्वभावे है, साँप कतौ मुँह से जे छै से कोल्ड ड्रिंक उल्टी करतै, ओकरा मुँह से तऽ खाली जहरे निकलतै। एहि जहर अहीं देने छी, अहीं जगत के निर्माण करै छी सरकार, कंप्लेनो कऽ देलकै। भगवान कहलखिन तैं आबि कऽ मुँह थकुचि देलहुँ अहाँके। अहाँके जहर देने रही तऽ उल्टी करै लए नहि कहने छी हम साँपके, तू उड़ा कऽ उल्टी कर जहर। साँपके लेल तऽ अलगसँ नागलोक बना देने छियै, नागलोक बना देने छी। अहाँ किया जलमे एलहुँ? जमुना जी के जल के दूषित कऽ देली, गैया सब मरि गेलै सबटा। भगवान सबके जीवित केलथि गाय सबके। ओ कहलखिन हम जे जायब नागलोक तऽ गरुड़ जी मारि देतथि हमरा, गरुड़ जी हमर दुश्मन छिया। भगवान कहलखिन आब गरुड़ जी नहि किछु कहता, आब जे अहाँके कपार पर हमर चरण चिन्ह पड़ि गेलै, स्टाम्प मोहर, अभी लाइसेंस अहाँके भऽ गेल, आब गरुड़ जी किछु नहि कहता। ई की छियै पता? ई चानन जे कयल जाइ छै ई की छियै? ई लाइसेंस छियै, ई भगवान के चरण चिन्ह छियै। की छियै? छठि में देखै छियै एतऽ से एतऽ तक रगड़ै छै एतटाके चानन, ओ की छियै? लाइसेंस छियै, तखने घाट पर जाकऽ अहाँ जाकऽ जल में ठाढ़ भऽ सकै छी। की बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। पहिने पहिन हम कैनी छठी मैया व्रत त्योहार, लाइसेंस लेबऽ पड़त कि नहि लेबऽ पड़त? ठीक तहिना भगवान के धाम में प्रवेश करे के लेल, भक्ति में प्रवेश करे के लेल, भजन में प्रवेश करे के लेल मस्तक पर चंदन आवश्यक छै। अब अहाँ जे देवता अहाँके इष्ट छिया तऽ हुनकर प्रतीक चिन्ह धारण करबै कि नहि? महादेव अहाँके स्वामी छियै, गुरु छियै, त्रिपुंड करू। वैष्णव छी, ऊर्ध्वपुंड करू। लेकिन लोकके लाज होइत रहै छै चानन करे, एतनी टाके टिकली जकाँ लोक कऽ लेत। चानन छी 4 आंगुर करबाक चाही कम से कम। चानन के प्रमाण की छै? 4 आंगुर प्रमाण छियै। तैं भगवान एहन सुंदर ललाट दै छथिन, ललाटे तिलकम यस्य कस्पानो नित्य चंदन करै छथि। अच्छा बाबा महादेव त्रिपुंड करै छथिन कि नहि? कियो महादेव के रूप धारण कर लो आ त्रिपुंड नहीं करो, महादेव मानबे हुनका? त्रिशूल ल लो, जटा जूट कर लो आ त्रिपुंड नहीं रहो मस्तक पर में, केहन लगते से कहू? अच्छा सौभाग्यवती स्त्री संपूर्ण श्रृंगार कर लो और माथा में सिंदूर नहीं रहो, ओकरा सौभाग्यवती मानल जतै? तो जना पति के आयु के वृद्धि के कामना से सौभाग्य चिन्ह पत्नी धारण करै छथि, सब कर्म भऽ जाओ सिंदूर दान नहीं हो तो विवाह के पूर्ण नहीं मानल जाइ छै। और अपना सब ओहिठमा तऽ 4 बेर सिंदूर दान होइ छै, नैना जोगिन काल में, विवाह काल में, मधुश्रावणी में सेहो, चतुर्थी में सेहो, ई सब परंपरा तहने पूर्ण मानल जाइ छै। एतऽ तक शिव पुराण में दऽ देलखिन बिना चतुर्थी कर्म के से विवाह के विवाह नहीं मानल जाइ छै। एहि दुआरे चतुर्थी कर्म के पूर्ण विवाह, कियाकि असली सिंदूर चतुर्थीये में पड़ै छै। एहिसँ पहिले तऽ किदन कहाँ सब दऽ दियौ, लेकिन असली सिंदूर लाल लाल चतुर्थी में जाके। ताहि दुआरे भगवान हमर अहाँके स्वामी छियै। हमरा कहै छियै ने, तुम स्वामी मेरे दीन बंधु दुख हरता, तुम ठाकुर मेरे। ठाकुर मने की? स्वामी। जेना स्त्री के स्वामी हुनकर बड़ छथिन, तहिना हमरो सबके स्वामी भगवान सभक पति छथिन, जगतपति, कमलापति, लक्ष्मीपति, गौरीपति, राधापति, सीतापति। तऽ हुनकर प्रसन्नता के लेल चंदन अवश्य करबाक चाही। कनियोटा करू लेकिन निश्चित करू, चानन छोड़बाक नहीं चाही। भगवान अभयत्व देलखिन। रमणक द्वीप में जाके जे छै से कालियानाग निवास करै छथि। इम्हर भगवान अनेक प्रकार के लीला केलखिन हँ। ओहि रातिमे सबगोटे ओतहि सुतलथि, लेकिन जंगलमे आगि लागि गेलै, भयंकर आगि लगलै जंगलमे। गर्मीके महीना रहै, जंगलमे लकड़ीमे लकड़ी घर्षण आगि प्रकट भऽ गेलै। सब ग्वाल बाल एलखिन भगवानके शरणमे। भगवान कहलखिन सब अपन अपन नेत्र बंद कऽ लिअ। भगवान ओहि अग्निके उठा कऽ पी गेलखिन। अगर महादेव जगत के रक्षा करे के लेल जहर पीलखिन तो भगवान अग्नि के पी गेलखिन। कथी पी गेलखिन? अग्नि के पान कऽ गेलखिन। 2 बेर भगवान अग्नि के पान केलखिन। एक बेर और जंगल में आगि लागि गेलै, एहि बेर तऽ नेत्र बंद कऽ के, लेकिन ओहि बेर भगवान सबके देखैत देखैत आगि के पी गेलखिन। भगवान ई देखेलखिन एक बेर आँखि बंद करा के और एक बेर आँखि खोला के, एहि दुआरे भगवान ई कहै छथिन जे प्रत्यक्षो रूपसँ हमही अहाँके सहायता करब और अप्रत्यक्षो रूपसँ हमही अहाँके सहायता करब, दोसर नहि कियो। आब भगवान कनि पैघ भेलथि। भगवान के अवस्था भऽ गेलनि 7 वर्षक। भगवान एक दिन एलखिन तऽ बंसी बेचे वाला एलै मथुरा से। यशोदा मैया बड़ सुंदर बांसुरी बंसी कीन देलखिन भगवान के। भगवान आब बंसी बजा रहल छथि। तद व्रज स्त्री आश्रुत्य वेणु गीतम स्मरोदयम काश्चित परोक्षम कृष्णस्य स्वसखी व्योण वर्णयन कुसुमित वन राज सुस्मि भृंग द्विजकुल घृष्ट सरह सरिण महिद्रम मधुपति वग्गाहियाचार्यण गाह सह पशुपाल बलश्चुकूयोज वेणुम बरहापीडम नटवर वपुः कर्णयो कर्णिकारम बिव्रदवासः कनक कपिसम वैजयंतीं माला। एहि फूल के नाम की छियै? कनैल। संस्कृत में एकर नाम छै कर्णिका। की नाम छियै? कर्णिका। भगवान बंसी बजा रहल छथि, मोर मुकुट धारण केने छथि, बरहा पीडम मोर मुकुट धारण करने वाला, नटवर बपु नटवर वेश धारण करने वाला, एना के कान में कनैल के भगवान खुश नहीं रहे छथिन। कर्णयो कर्णिकारम कान में कन कन चमकैत, रंध्राण वेणु अधर पर बंसी धारण कने भगवान एहि वृंदावन में घूमि रहल छथि। पूरयण गोप वृंदे बैजयंतीम च मालाम बैजयंती के माला पहिरने वृंदारण्यम वृंदावन जंगल में स्वपद रमणम भगवान बिना पैर में खराम पहिरने। भगवान कहलखिन जे गाय के पैर में खराम नहीं छे, चप्पल नहीं छे, तुम बिना चप्पल के जब गाय चरबै लए। यशोदा मैया कतबो कहलखिन जे कम से कम जूता पहिर लिअ, काट गड़ि जायत, तऽ कहलखिन पहिले सब गाय के दियौ जूता एकटा के, तहने हमहूँ पहिरब। आब एतेक गाय के कतौ जूता देल होय? भगवान ओहिना गेलखिन सब दिन। स्वपद रमणम भगवान खुले पैर चलै छथि, गैया चरबै छथि, एकदम पूरा ईमानदारी से गाय चरेलखिन हँ। प्राविशद गीत कीर्ति पाछू पाछू बाल बाल सब हिनकर गान कऽ रहल छथिन। इति वेणुरवम राजन सर्वभूत मरोहरम श्रुत्वा ब्रज स्त्रियः सर्वा वर्णयन्तो भिरे भिरे। अखन लागि रहल छै वृंदावन जेना बैकुंठ भऽ गेल। भगवान नटवर आबि गेलखिन। नटवर मने नटवर किनका कहल जाइ छै? नटस्य वरः इति नटवरः, जो नट का भी वर है, वर मने दुल्हा बर स्वामी, वही नटवर है। और नट नाम छियनि महादेव के। किनकर नाम छियनि? नृतावसाने नटराज राजो ननाद ढक्काम नव पंचवारम। भगवान के नाम छियनि नटराज। नट मने ही छै नर्तक। नटराज मने जतेक नटुआ है जगत में तकर मालिक स्वामी महादेव। लेकिन महादेव कहै छथिन जे हम तऽ नटुआ छी, नचे वाला, नचे वाला के लोग नटुआ कहै छै। हम तऽ नर्तक छी, तांडव नृत्य करै छी, लेकिन हम नचै छी पहाड़ पर मे। लेकिन ई तऽ हमरो गुरु भऽ गेला, ई तऽ साँपक मुंह पर मे नचि लेलखिन, कालिया नाग के कपार पर नचलखिन। एहि जगत में एहन नटुआ देखलियै कतौ? पहाड़ पर नचने तऽ चलू भाई ठीक छै, लेकिन साँपक मुंह पर नचने तऽ भगवान महादेव आबि कऽ जयमाला पहिरा देलखिन। अहाँ तऽ हमर स्वामी गुरु, तैं हिनकर नाम पड़ि गेलनि भगवान के नटवर पड़ि गेलनि। एक दिन ओ भोले भंडारी बनकर ब्रज की नारी वृंदावन आ गए। वृंदावन आ गए हैं। हो एक दिन वो भोले भंडारी बन करके ब्रज नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। पार्वती भी मना के हारी ना माने राधे। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में हो। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में। राधा संग श्याम नाचे, मैं भी नाचूंगा तेरे संग में। राधा संग श्याम नाचे, मैं भी नाचूंगा तेरे संग में। हंसी करेगी ब्रज की नारी, हंसी करेगी ब्रज ब्रज की नारी। मानो बात हमारी, वृंदावन आ गए। वृंदावन आ गए हैं। ओ एक दिन ओ भोले भंडारी, बन करके ब्रज नारी, वृंदावन आ गए हैं। वृंदावन आ गए हैं। ओ मोरे भोले स्वामी, कैसे ले जाऊं तुम्हें रास में हो। ओ मोरे भोले स्वामी, कैसे ले जाऊं तुम्हें रास में। मोहन के सिवा वहां कोई पुरुष ना जाए रास में। मोहन के सिवा वहाँ कोई पुरुष ना जाए साथ में। पार्वती भी मना के हारी, पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी, वृंदावन आ गए हैं। वृंदावन आ गए हैं। ओ जिन वो भोले भंडारी, बन करके ब्रज नारी, वृंदावन आ गए हैं। वृंदावन आ गए हैं। हरि बोल। हर हर महादेव। रास होइत रहे, भोला बाबा के मोन भऽ गेलै। पार्वती मैया श्रृंगार कऽ रहल छथिन। कहलखिन, देखियौ, ओतऽ पुरुष के एलाउ नहि छै, भगवान के अलावा दोसर केओ नहि जा सकैए। कहलखिन, से तऽ नहि हैत, जायब तऽ हमहूँ। आब एकर व्यवस्था अहाँ करू। ऐसा बना दो मुझे, कोई न जाने इस राज को हो। ऐसा बना दो मुझे, कोई न जाने इस राज को। अरे, केना अहाँ जेबै ओहिमे? कहलखिन, जहिना अहाँ मेकअप केने छी, तहिना हमरो कऽ दिअ। पहिना कनि साड़ी पहिरा दिअ, पहिना कनि खोपा तोपा, लपस्टिक तपस्टिक सब लगा कऽ, आँखिमे भगजोगनी सब। हमहूँ जेबै, लेकिन लेकिन जेबै। कहलखिन, अहाँके जे हम श्रृंगारे करब, सबटा श्रृंगार तऽ भऽ जायत, लेकिन ई जे जटा रखने छियै, एकर सेटिंग नहि भऽ सकैए। कहलखिन, हेतै एकटा सेटिंग, खोपा बना दियौ। ओ जे खोपा बनलै तऽ लगै छै मचान जकाँ। ओहि पर से चुनरी, पैर में पैरंगा, अलता, भोला बाबा पायल पहिरले। ऐसा बना दो मुझे, कोई न जाने इस राज को हो। ऐसा बना दो मुझे, कोई न जाने इस राज को। मैं हूँ सहेली तेरी, ऐसा बताना ब्रिजराज को। मैं हूँ बताना ब्रजराज को। लगा के बिंदिया पहन के साड़ी, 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 चाल चले मतवारी वृंदावन आ गए, वृंदावन आ गए हैं। एक दिन ओ भोले भंडारी बन करके ब्रज नारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। ओ पार्वती भी मना के हारी, ना माने त्रिपुरारी वृंदावन आ गए हैं, वृंदावन आ गए हैं। सर से सड़क गई जब साड़ी, सर से सड़क गई गई जब साड़ी, मन मुस्काए गिरधारी वृंदावन आ गए हैं, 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 वृंदावन आ गए हैं। भोला बाबा के नहीं रहल गेलनि। भोला बाबा त्रिलोचना सखी बनि गेलखिन हँ, लेकिन ओतऽ तऽ जे नवकी सखी अबै छलखिन हुनका पहिले इंट्रोडक्शन देबऽ पड़ै छलनि, I D card देखा कऽ अहाँ के छी, कतऽसँ एलहुँ, कतऽ नैहर, कतऽ सासुर। पार्वती मैया कहलखिन हमरे सखी छथिन, कैलाश नैहर छियनि, कैलाशे सासुरो छियनि, सब ओतै। नाम छनि त्रिलोचना, 3 टा आँखि छनि, लेकिन मुँह नहि देखऽ देलखिन। भगवान कहलखिन कनि मुँह देखाउ कनि सखीके। कहलखिन एखन नवकी छथिन, अखने दुरागमन भेलनि, लाज होइ छै, अखन देख लेबनि तऽ गड़बड़ा जायत, कनि 10-15 दिन आबऽ दियौन, ट्रेनिंग भऽ जेतै, कनि गपशप मिलान, ताहि बाद अपने। भगवान बुझि गेलखिन। भगवान तेहन बांसुरी बजा देलखिन राग बसंत में, चुनरी जे रहे से तांडव नृत्य करैत महादेव, गर्दन में सांप ताप सबटा रहबे करे। कहलखिन सएह अहूँके नहि रहल गेल, अहूँ आबि गेलियै। महादेव कहलखिन अहाँके दर्शन के लेल मन व्याकुल भऽ गेल। कहलखिन तखन एकटा शर्त है, आब जहिना रूप बना के लिए तहिना रूप धारण कऽ के सदैव एतऽ रहियौ और भगत के दर्शन दऽ के उद्धार करियौ सबके। अखनो ओहि जगह पर वृंदावन में गोपी रूप धारण कऽ के महादेव ओहिना नथिया तथिया झुमका सिद्धि सब व्यवस्था होइ छनि भगवान के। बोल प्रेम से गोपेश्वर महादेव की जय। गोपेश्वर भगवान के रूप में विराजमान छथि। तऽ ई नटवर भगवान जब बंसी बजबऽ लगलखिन, गोपी सबके मन चोरा लेलखिन। आब गोपी सब गेलथि राधा रानी लगमे, राधा रानी मंत्र देलखिन, सब आबि कऽ जमुना नदी के कात अगहन के मास में भगवती कात्यायनी के पूजा करै छथि रोज, और एहि मंत्र के जप करै छथि, कात्यायनी महामाये महायोगिन निधीश्वरी नंद गोप सुदम देव पतिम मे कुरुते नमः। भगवती प्रसन्न भऽ गेलखिन, कहलखिन 11 महीना के बाद अहाँ सबके मनोनुकूल पति प्राप्त भऽ जायत शरद पूर्णिमा के रात्रि में। आब गोपी सब सब कपड़ा तपड़ा खोलि जमुना जी में कूदि गेलखिन। भगवान कहलखिन देखियौ एतेक सीखल पढ़ल तोता सब तखन ई सब कर्म के विपरीत धर्मक विपरीत आचरण कऽ रहल छथि। स्त्री कखनो वस्त्र के उतारि कऽ स्नान नहि करैत, सचैल स्नान। स्त्री कखनो नग्न नहि रहैत, बड़ा दोख लगै छै, बड़ा अपराध लगै छै। भगवान आबि कऽ कपड़ा चोरा लेलखिन, तैं भगवान के नाम भऽ गेलनि चीर चोरैया। बोले प्रेम से चीर हरण भगवान की जय। गोपी सब सब गोटे कानऽ लगलखिन, गलती भऽ गेल हमरा से। कहलखिन हाथ जोड़ के प्रणाम करू, पहिले कान पकड़ू, ऐसी गलती नहीं करब। सब गोटे मानि लेलखिन, कपड़ा दऽ देलखिन सबके भगवान। आब महाराज इमहर गाम पर जखन एला भगवान गैया चरा कऽ, तऽ देखलखिन बड़ा सुन्दर सुन्दर पकवान बनैत, 56 भोग बनैत, रंग बिरंग के मिठाई बनैत। पहिले मिठाइयो घरे में बनै छलै, कतहुसँ आनल नहि जाइ छलै, रंग बिरंग के वस्तु। अंगना घर के गाय गोबर से नीपल जाइत, चित्रकारी करल जाइत। इंद्र पूजा के तैयारी नंद बाबा करैत रहैत। भगवान प्रश्न केलखिन, इंद्र पूजा किए? नंद बाबा कहलखिन, पर्जन्यो भगवान इंद्रो मेघा तस्यात्म मूर्तयः। जल के देवता वरुण छथि, वरुणों के स्वामी राजा इंद्र छिया, मेघक राजा इंद्र छिया, समस्त देवता के राजा इंद्र छिया। इंद्र प्रसन्न हेता तखने सब वस्तु जे छै से प्राप्त हैत। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। नष्ट करेल भगवान कहलखिन, देखियो इंद्र भगवान आइ तक दर्शन दिलथि, बाबा कहियो कहलथि से तऽ नहि दिलथि। तऽ ताहि दुआरे हम कहब जे बेर पूजा गोवर्धन जी के पूजा करू सब गोटे। बोले प्रेम से गिरिराज गोवर्धन भगवान की जय। गोवर्धन जी स्वयं भगवान के अवतार छियै। किनकर अवतार? भगवान के अवतार। रामावतार में जखन समुद्र पर पुल बनैत रहे, हनुमान जी गोवर्धन के लऽ के जाइत रहथिन, लेकिन तुरंत सूचना एलनि जे आब पहाड़ पहाड़ तहाड़ नहि अनु, पत्थर तत्थर, पुल बनि गेलै। गोवर्धन कानऽ लगलखिन जे भगवान के दर्शन नहि भेल, राम जी के दर्शन नहि भेल। हनुमान जी गेलथि, भगवान के कहलखिन, एकटा भक्त अहाँके छथि गोवर्धन जी, दर्शन नहि भेलनि से बड्ड कौनी छथि। राम जी कहलखिन, जाओ जाके कहबनि जे अगिला अवतारमे सबटा लीला ओतै खूब दर्शन करतथि। तो भगवानिक अंश से अवतार भेलनि गोवर्धन जी के। गोवर्धन जी के जे परिक्रमा करै छथि 7 कोस के, 7 कोस के छथिन, 21 किलोमीटर के, यह गोवर्धन जी के जे स्पर्श कऽ लै छथिन, ओहिमे लिखल छै, प्रमाण छै गर्ग संहितामे, हुनका 84 लाख जोनीमे ओहि जीवके पुनः वापस नहि जाय पड़ै छै। जे गोवर्धन जी के परिक्रमा कऽ लै छथि, एहि संसारमे हुनका भटकऽ नहि पड़ै छै। भगवान गोवर्धन जी के पूजा करा देलखिन, 56 भोग देल गेलनि। इंद्र के बड़ तामस, हमर पूजा नहि भेल, इएह बंद करबेलथि। अभिमान में लोग बिसरि जाइ छै, अहंकार में बिसरि गेलखिन जी सभक स्वामी छिया। भयंकर आंधी तूफान बरखा करा के ब्रजमंडल के पूरा आंदोलित कर देलखिन। भयंकर वर्षा, भयंकर आंधी तूफान, वज्रपात। आब तो महाराज समस्त ग्वाल बाल सब गोपी सब भगवान के शरण में गेलखिन। भगवान भक्त वत्सल छथि। भगवान सभक उद्धार करे लेल, कल्याण करे के लेल भगवान अपन कंगुरिया उंगली पर इत्युक्ते केन हस्तेन कृत्वा गोवर्धनाचलम, भगवान गोवर्धन पर्वत को उठा लेलखिन। 7 दिन सात्री रात्रि तक उठा के रखलखिन। आब तऽ इंद्र थाकि गेलथि। इंद्र बुझि गेलखिन ई स्वयं भगवान छियै। 7 सालक बच्चा गोवर्धन पर्वत के नहि उठा सके। आबि कऽ प्रणाम केलखिन, नाक रगड़लखिन, क्षमा याचना भगवान से। भगवान कहलखिन, इंद्र अहाँ बड नीक काज केलहुँ। की नीक काज केलहुँ सरकार? कहलखिन, ई ब्रजमंडल में जते भक्त हमर छथि सबके वचन देने रहियनि जे दर्शन देब, लेकिन एतेक समय कतऽ जे अंगने अंगने जाके सबके दर्शन दियौ। आइ अहाँ द्वारे एक दिन में देखियौ सबके दर्शन।